पापियों को पाप से है तार दी। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तार। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला है, नवज्योति जगाने वाला है, जगाने वाला, नवज्योति जगाने वाला। हरि नाम यही हरि धाम यही, हरि नाम यही हरि ध्यान यही, ये जग मंगल की आरती, पापियों को पाप से तार दी। भगवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तार। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला है, हरि दर्श कराने वाला है, हरि दर्श कराने वाला। ये सुख करनी ये दुख हरनी, ये सुख करनी ये दुख हरनी, श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से तार दी। भागवत भगवान की है आरती, जय हो। पापियों को पाप से तार दी। ये मधुर बोल भव फंद खोल, सन्मार्ग दिखाने वाला है, बिगड़ी को बनाने वाला, बिगड़ी को बनाने वाला, हाँ, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही घन श्याम यही, श्री राम यही घन श्याम यही, ये प्रभु महिमा की आरती, पापियों को पाप से है तार दी। भागवत भगवान की आरती, पापियों को पाप से तार दी। राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे राधे। राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा राधे राधे, राधे श्याम राधे श्याम श्याम श्याम। राधे, जय श्री राधे श्याम राधे, जय श्री राधे श्याम राधे, जय श्री राधे श्याम राधे राधे, जय श्री राधे श्याम राधे, जय श्री राधे श्याम, राधे। राधे, जय श्री राधे श्याम, राधे, जय श्री राधे श्याम, राधे। वॉल्यूम बढ़ाओ हल्का। राधे, जय श्री राधे श्याम, राधे, जय श्री राधे श्याम, राधे, जय श्री राधे श्याम। हरि ओम तत्सत। श्रीमते श्री कृष्ण चंद्राय गुरुणाम गुरवे नमः। स्वस्ति श्रीमन्महागणाधिपतये नमः। ओम भगवत्ये श्री सरस्वत्ये नमः। ओम अस्मद्गुरुचरणकमलेभ्यो नमः। ओम अस्मद् सर्वगुरुभ्यो नमः। ओम अस्मद् परम गुरुभ्यो नमः। वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। या कुंदेन्दु तुषार हार धवला या शुभ्र वस्त्रावृता या वीणावरदंड मंडित कराया श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा। हंस भगवान समारंभाम श्री निम्बार्क भगवान मध्यमाम अस्मदाचार्य पर्यंताम वंदे श्री गुरु परंपरा। आनंदमानंदकरं प्रसन्नं ज्ञानस्वरूपं निज भावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्णस्वरूपां वे कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मविदये वासिष्ठाय नमो नमः। यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवो विणे दुस्तम सर्वभूत हृदयं मुनिमानतोऽस्मि। कस्तूरी तिलकं ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं नाशाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुः करे कंकणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितौ विजयते गोपाल चूड़ामणिः। भक्ति भक्ति भगवंत गुरु चतुर्नाम बपु एक इनके पद वंदन किए नाशहि विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी मैं राधे जू को दास जन्म जन्म मही दीजियो श्री युगल चरण को वास। जय जय श्री राधा रमण जय जय नवल किशोर। जय गोपी नैव ददाह लंकाम नमामि प्राञ्जलिराञ्जनेयम्। वशिष्ठ कुंभोद्भव गौतमार्य मुनीन्द्र देवार्चित शेखराय नमः शिवाय। ओम विश्वानि देव सवितर दुरितानि पराशुभ जद्भद्रं तन्न आशुभ। श्रीष्यते लक्ष्मीश्च पत्न्या बहोरात्रे पार्श्वे नक्षत्राणि रूपमश्नो व्यातम् इष्णन्निखाणमं मेखान सर्वलोकम् इखाण। हरिः ॐ इदगुं विष्णुः विचक्रमे त्रेधा निदधे पदं समूढमस्य पाकुं सुरे। हरिः ॐ जन्माद्यस्य तोऽन्वयादितर्तस्यार्थे सुभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदायादिकवये मुह्यन्ति यत सूरयः। तेजो वारिं मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धामना स्वेन सदा निरस्त कुहकं सत्यं परं धीमहि। प्रेम से कहो श्री राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। अनंत कोटि वैष्णव की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। श्री व्यास भगवान की जय हो। श्री सुखदेव जी महाराज की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। आज के आनंद की जय हो। श्री सूर्य नारायण भगवान की जय हो। श्री लक्ष्मी नारायण भगवान की जय हो। भक्त वत्सल भगवान की जय हो। ठाढ़ी ग्राम की जय हो। परमेश्वरी मैया की जय हो। श्री दुर्गा महारानी की जय हो। ग्राम देवता की जय हो। महामहोपाध्याय श्री वाचस्पति मिश्र जी की जय हो। श्री मिथिला धाम की जय हो। अखंड भारत वर्ष की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। वेद पुरुष भगवान की जय हो। तुलसी महारानी की जय हो। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय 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 श्री राधे श्याम नाम महाराज की जय। श्री राधे परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा वरुणालय भक्तवांछा कल्पतरु भक्तवत्सल शरणागत वत्सल दीनबंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव अनंत श्री विभूषित परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान का चरण कमल मकोटिशः दंडवत प्रणाम करेत परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान का बारंबार वंदन करेत श्री भागवत भगवान आदिशक्ति जगत जननी जगदम्बा भगवान श्री सूर्य नारायण संपस्थित प्रांगण में समस्त प्रतिष्ठित देवतागण कथा रस सिंधु में गोता लगावे के लिए कथा श्रवण हेतु उपस्थित समस्त श्रोतागण भक्तिमती मातृगण सब गोटे के व्यासपीठ से बारंबार दंडवत प्रणाम करे राधे राधे करे सब गोटे के आजु कथा रूपी कथा प्रसंग में पंचम दिवस में सब गोटे प्रवेश लाभ प्राप्त कर रहल छी। हम सब बड़भागी छी। समस्त रसिक आचार्य समस्त वैष्णवाचार्य समस्त संत जन ऋषि मुनि महात्मा के असीम कृपा करुणा से समस्त गुरुजन के कृपा करुणा से महामहोत्सव श्री भगवान सूर्य के महामहोत्सव के पावन पुनीत अवसर पर मिथिला के पावन भूमि ठाढ़ी गांव में हमरा सबके रस्म अवगाहन करे के सौभाग्य प्राप्त भ रहल है। और सब गोटे ओ जीवन धन्य जे जीवन में भगवान के भक्ति, ओ जीवन धन्य जे जीवन में भगवान के कथा के लोग रसास्वादन करै छै। राधे श्री राधे राधे बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। हमर सबके जीवन बहुत भाग्यशाली जीवन है। एक तो भगवान मानव जीवन दिलैथ हैं, महता पुण्य योगे न मानुषम जन्म लभ्यते। और हो मानव जीवन में ई इच्छा है जे हम सब कथा सुनी कि और एकटा महान जीवन भेलै, महान भाग्य भेलै। लेकिन ई तखन धन्य हेतै जखन एकरा सुनि कऽ अपना जीवन में अनुकरण करी, तखन जीवन और धन्य भऽ जाइ छै। महाराज बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। आय और सुंदर समय है, भगवान श्री बालकृष्ण जी के अवतार होमे जा रहल छै। और भगवान के जखन अवतार के क्रम होइ छै तो समय बदलि जाइ छै। माघक भादव के महीना, अन्हरिया पक्ष, अष्टमी तिथि, घनघोर मेघ लागल, वातावरण के परिदृश्य बदलि जाइ छै। भले इजोरिया पक्ष चलि रहल छै, लेकिन भगवान तो अन्हरिया करथिन तखने ने भगवान एथिन। तो लोग कहै छै समय बड़ा खराब भऽ गेलै। समय नहि खराब भऽ गेलै हँ, हमर सबके मति खराब भऽ गेलै। मति अगर ठीक है तो सब समय ठीक छै। धर्म जे होइ छै ओहिके लेल परिश्रम करऽ पड़ै छै, तपस्या करऽ पड़ै छै। बिना कष्ट के धर्म नहि भऽ सकैए। यदि सुख भऽ गेलै तऽ फेर धर्म नहि भेलै। सबटा काज तऽ भइए रहल छै। एन एच पर मे जाके देखियौ जे एन एच खाली नहि छै। समय लोक कहै छै बड़ा खराब छै, तऽ किया ने लोक घरमे छै नुकायल। चौक चौराहा पर जाके देखियौ तऽ रोड लोक भेटबे करत अहाँके। हमरा तऽ बड़ा स्पीडमे भगवानके कहलियनि सरकार गरुड़ जी जकाँ जे छै से कृपा करियौ जे हम जल्दी से जल्दी पहुँची, कियाकि गुरुजीके द्वादशा कर्म छलनि हेँ, ओहोमे उपस्थित बने आवश्यक छलै हेँ। जे गुरुके कृपासँ शिष्यके ज्ञान प्राप्त होइ छनि, अगर हुनको कर्म शिष्य उपस्थित नहि रहथिन तऽ फेर दुर्भाग्य छै। सबटा काज समय पर भइए जाइ छै महाराज। भगवान के कथा जतेक मात्रा में अहाँके लिखल रहत, जखन से लिखल रहत तखने से भेटत। अहाँ कतबो अकच्छ भऽ जायब ताहिसँ काज चलैवला नहि होइ छै। यद्यपि प्रारंभ तऽ भइए जाइ छै समय पर में, कलाकार गण सब बैस जाइ छथि, कथा तखने से प्रारंभ भऽ जाइ छै। भजन कोनो साधारण चीज थोड़े छियै। भजन प्रारंभ भेलै, कथा प्रारंभ भऽ गेलै। मोहन जी फोन केलथि जे लोक सब उगता रहल छथि। हम कहलियै हमरा भेल जे भऽ सकै वर्षा तरसा होइत हेतै, लोक सब उगता गेल हेतै। अहाँ सब तऽ सामान्य रूपसँ गाम पर से आबि कऽ बैसलहुँ हँ, और अहाँ बुझैत हेबै डेढ़ घंटा नेट 1.5 घंटा गाड़ी चलेलाके बाद एतऽ पहुँचनाइ, तऽ ओहिमे कतेक माइंड, इहो माइंडमे तऽ चलिए रहल छै भाई हमरा ओतऽ पहुँचनाइ। जतेक श्रोताके चिंता छै ताहिसँ बेसी वक्ताके चिंता रहै छै जे हमरा अपन काज करै लए पहुँचबाक अइ। तो सब गोटे भगवान के कृपा से कथा में प्रवेश करी। एक बार प्रेम से सब गोटे कहियो राधे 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 राधे, और कनी प्रेम से कहियो। श्रीमद् भागवत महापुराण में कल सब गोटे मनु जी महाराज के पुत्र के वंशक कथा श्रवण कलौं, जिमे महान राजा प्रियव्रत जी भेला, जिनकर पुत्र भेलखिन आग्नीध, आग्नीध के बेटा भेलखिन नाभि, नाभि के संतान नहीं रहन तो पुत्रेष्टि यज्ञ कला। पुत्रेष्टि यज्ञ से साक्षात भगवान नारायण प्रकट भेलखिन। राजा के संतान के भाग्य नहीं रहे तो भगवाने पुत्र बन केलखिन ऋषभदेव के रूप में। ऋषभदेव भगवान अपन समस्त 100 पुत्र के, जाहिमे ज्येष्ठ बेटा छथिन भरत जी, जिनका नाम पर देश के नाम भारत वर्ष पड़ले, वो भरत जी महाराज 81 टा बेटा ब्राह्मण भ गेलखिन कर्म से। यदि कर्म अहाँ ठीक से करबै तऽ अहाँ पद के प्राप्त कऽ सकै छी। विश्वामित्र जी महाराज के जन्म क्षत्रिय कुल में भेलनि, लेकिन कर्म से ब्राह्मण पद के प्राप्त केलथि। भगवान परशुराम के जन्म ब्राह्मण कुल में भेलनि, लेकिन कर्म से क्षत्रिय कहेला। तो कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करही सो तस फल चाखा। भगवान संपूर्ण संसार के स्वामी छथिन, सभक मालिक छथिन, लेकिन मानव के भगवान कर्म करे के लेल स्वतंत्र कऽ देलखिन। जेना विद्यार्थी स्वतंत्र छै, जहाँ परीक्षा दै लए जे गेलियै तऽ अहाँ की लिखबै ताहिके लेल अहाँ स्वतंत्र छी। लिखैके लेल केओ रोकत नहि, चोरि करैके लेल रोकल जाइ छै जे अहाँ गलती नहि करियौ, चोरी नहि करियौ। परीक्षा सेंटर पर जे गार्ड होइ छथिन, परीक्षक जे होइ छथिन, ओ केवल ई देखै छथिन जे ई गलत काज तऽ नहि तऽ कऽ रहल छथि, बस। अब अहाँ की लिखबै, गाय हमारी माता है, हमको कुछ नहीं आता है, ताहिसँ हुनका नहि मतलब छै। अहाँके जे लिखबाके से लिख सकै छी, नहि बुझलियै? अहाँके जे मोन, सीताराम सीताराम तऽ सीताराम सीताराम। अभी तऽ बादमे जखन चेकिंग हेतै तखन पता चलतै जे अहाँके रिजल्ट फर्स्ट डिवीजन आयल कि सेकेंड आयल कि थर्ड आयल कि फेल भेलहुँ, ई बादमे पता चलतै। ठीक तहिना भगवान ई दुनियाके बना कऽ मनुष्य मात्र के स्वतंत्र कऽ देलखिन जे आब अहाँ कर्म करैके लेल स्वतंत्र छी। आब अहाँ घरमे भोजन जे बनायब से चोरि कऽ के बनायब कि परिश्रम कऽ के बनायब, स्वतंत्र छी अहाँ। भगवान अहाँके रोकै लए नहि एतै। अहाँ ककरो मारै लए जेबै, भगवान अहाँके पकड़ै लए नहि एतै। ककरो बचबै लए जेबै, भगवान अहाँके नहि एता कहैके लेल, नहि नहि बढ़िया बात, पीठ ठोकै लए नहि एतै। कियाकि कर्म प्रधान युग छियै ने, नीक कर्म के लिए तकरो फल अहाँके भेटत और गलत कर्म के लिए तकरो फल अहाँके भोग करऽ पड़त। अवश्यमेव भोक्तव्यम कृतम कर्म शुभाशुभम। देश के राजा छथिन राष्ट्रपति, प्रधानमंत्री, तऽ अहाँ जे नीक काज करै छी समाजमे तऽ प्रधानमंत्री कहियो अबै छथि? हुनकर अन्य अन्य जे अफसर छथिन हुनका पता चलतनि तऽ अहाँके आबि कऽ पुरस्कार देता। और यदि गलत काज करबै तऽ पुलिस के गाड़ी घूमैत रहै छै, अगर केओ कहि देलकै तऽ पुलिस आबि कऽ अरेस्ट कऽ लेत अहाँके। तऽ कर्म प्रधान छै, ताहिके लेल भगवान स्वर्ग और नरक बनेलखिन हेँ। किछु कर्मक फल एहन छै जे एते भोग करऽ पड़ै छै व्यक्तिके। आब जेना अहाँ 10टा विद्यार्थीके अहाँ विद्याके दान के लिए तऽ अहाँके तऽ समाजमे तऽ जरूरे लोक प्रोत्साहित करै छथिन, उपकार हुनका उपहार दै छथिन, पुरस्कार दै छथिन, लेकिन विशेष पुरस्कार भेटतै इंद्र भगवान के दरबार में, स्वर्ग में। एतऽ कनिये मनिये भेटलै, बाकी और पुण्य भेटतै स्वर्ग में जाकर। एतऽ तऽ भोग भेटबे करत, ओतौ भेटत, ओतऽ बेसी दिन तक भेटै छै। यदि एतऽ गलत काज करा गेल और भऽ सकैए पुलिस के नहि पता चललै तऽ लोक कहै छै जे हमरा पकड़ेलहुँ नहि, तऽ एहि पुलिस तऽ जे केओ कहतै, गवाही देतै तखन पता चलतै। लेकिन जमराज के दूत सब घूमैत रहै छथिन संसार में, जिनका हम सब नहीं देख रहल छियै। गरुड़ पुराण में देलखिन ब्रह्मा जी के पुत्र छथिन श्रवण कुमार। ओ श्रवण कुमार दूर श्रवण विज्ञाना दूरदर्शन चक्षुषः, भगवान ब्रह्मा जी जो हुनका नेत्र देने छथिन से बहुत दूर तक देखै छथिन। संसार में कतौ की ओ काज करते चाहे देखा के नुका के ओ देख लै छथिन। देखा के नुका के यदि केओ पाप करते ओ सुनि जाइ छथिन, कियाकि हुनकर कान में एकटा मशीन लागल छै, सुनि जाइ छथिन। तो पुरुष मात्र जे करै छथिन ओ पता चलि जाइ छै। अगर स्त्री करै छथिन तऽ श्रवण के पत्नी श्रवणी सुनि लै छथिन। ओहिके बादो संसारके देवता सब गवाही दै छथिन। आदित्य चंद्रावणिलो नलश्च द्योः भूमिरापो हृदयं यमश्च अहश्च रात्रिश्च उभे च संधे धर्मस्य जानाति नरस्य वृत्तम। गरुड़ पुराण में देलखिन है जे आकाश में भगवान सूर्य देखै छै जे हमसब की कर्म कऽ रहल छी, चंद्रमा देखै छथिन जे हमसब की कऽ रहल छी, अग्नि देवता देखै छथिन जे हमसब की कऽ रहल छी, पवन देवता तो सब ठाम छथि, ओ पवन देवता देखै छथिन हमसब की करै छी, आकाश देखै छथिन जे हमसब की कऽ रहल छी, ई धरती माता देखै छथिन जे हमसब की कऽ रहल छी, ई हृदय देखै छथिन जे हमसब की कऽ रहल छी। लोक कहै, नहि नहि हम ई नहि केलहुँ नहि केलहुँ, तऽ हृदय से तऽ नहि चोरा सकै छी। ई हृदय छथिन देवता। आ काल्हि परसू काल्हि सुनने हेबै जे भगवान महादेव के पहिलुक जगह छियनि हृदय, ओ सबसँ पहिले हृदय में रहै छथिन। तऽ दुनिया से व्यक्ति से झूठ बाजि लेबै, महादेव तऽ देख रहल छथि, कियाकि सबसँ पहिलुक हुनकर जगह छनि हृदय। हृदय में महादेव रहै छथि, हृदय में भगवान नारायण के वास छै, तऽ हृदय बुझै छथिन। जमराज के सेहो पता छनि जे की भऽ रहल छै। दिन और राति के जे देवता छथि, साँझक देवता छथि, हुनका पता छनि जे मनुष्य की कऽ रहल है। धर्मस्य जानाति नरस्य वृत्तम, और सबसे पैघ बात जे धर्म के पता छनि जे जीव की कऽ रहल है। दुनिया अहाँके छोड़ि देत, धर्म नहीं छोड़ता, धर्म के पता छै। तऽ एतेक व्यक्ति सब गवाही दै छथिन जाके जे अमुक पाप केने छथि, ई अमुक धर्म केने छथि, तऽ अमुक धर्म केने छथि तऽ स्वर्ग लऽ जइयौन, और अमुक पाप केने छथि हिनका नरक लऽ जइयौन। और नरक में जखन जमराज दंड दै छथिन तखन जाके जीव पवित्र होइ छथि। तऽ नरक के संख्या कतेक छै? कहलखिन एतऽ 21टा नरक के वर्णन कयल गेल। यद्यपि गरुड़ पुराण के अनुसार 84 लक्षेषु नरकाः सन्ति खेचर। हे गरुड़ जी, 84 लाख अलग अलग नरक छै। नरक मने जेल भेल। अपराधी पाप करै छै तऽ ओकरा जेल लऽ जाइ छै, और जेल में जखन ओ दंड भोग करै छथि, एतेक वर्ष तक अहाँके एहि फलाना पाप केने छी एतेक साल के सजा, ई पाप केने छी एतेक वर्षक दंड, अते पर से किछु जुर्माना सो। लेकिन एतऽ 21टा मुख्य नरक के वर्णन केलखिन महाराज। ताम्रिस, अंध ताम्रिस, रौरव, महारौरव, कुंभीपाक, कालसूत्र, असीपत्रवण, सुकरमुख, अंधकूप, कृमि भोजन, संदंश, तप्त सुरमी, वज्रकंटक शालमली, वैतरणी, पुयोद, प्राणरोध, विशेषण, लालाभक्ष, सारमयादन, अवीचि, अयहपान, क्षारकर्दम, रक्षोगण भोजन, शूलप्रोत, दंदशूक, अवट निरोधन, पर्यावर्तन और सूची मुख, ई मिला कऽ 28टा नरक होइ छै महाराज। राजा परीक्षित प्रश्न केलखिन, सरकार कोन कोन पाप केला से व्यक्ति के कोन कोन नरक में जाय पड़ै छै से हम सुनऽ चाहै छी। सुखदेव भगवान कहै छथिन, जे व्यक्ति एहि संसार में दोसर के धन हरण कऽ लै छथिन, चोरा लै छथिन, दोसर के संतान चोरा लै छथिन, छीन लै छथिन, अथवा स्त्री के बरगला के छीन लै छथिन, स्त्री के हरण कऽ लै छथिन, एहन व्यक्ति के ताम्रिस नामक नरक में जाय पड़ै छनि, जतऽ हुनका अन्न जल नहि भेटै छनि, खाली लाठी भेटै छनि। भूख लगै छनि तऽ जल नहि, मने अन्न नहि, प्यास लगै छनि तऽ पानि नहि। जखन भूख लगतै, यौ हमरा भूख लागल है, तऽ आयल लाठी लऽ कऽ पीट देलक। प्यास बड़ लागल है, लाठी लऽ कऽ ततारि देलक। बहुत मारल जाइ छै ओकरा। जे व्यक्ति ककरो धोखा दऽ कऽ ओकर स्त्री के भोग भोगै छथि, हुनका अंध ताम्रिश नामक नरक में जाय पड़ै छै। जे व्यक्ति संसार में धन संपत्ति, सुंदरता, विद्या, वैभव एकर अभिमान करै छथि, एहन व्यक्ति के मरला के बाद रौरव नामक नरक में जाय पड़ै छै, जतऽ रूड़ू नाम के सांप सब पूरा देह पर लुधक जाइ छै। एक एकटा व्यक्ति पर हजारों हजारों सांप देह पर लटक गेल, खूब कटलक। जे व्यक्ति संसार में कांच मांस खाइ छथि, एहन व्यक्ति के मरला के बाद हुनकर देह के मांस काटि काटि के जमदूत खाइ छथिन। नाम रूढ़ुवस्तम क्रव्येण घातयन्त यह केवलम देहम भड़ः यस्तुह वा उग्रह पशून पक्षिणो वा प्राणत उपरंधयति। जे दुष्ट मनुष्य एहि संसार में अपन जीह के लोभ से या अपन पेट पोसे के लेल जीवित पशु अथवा पक्षी के रैण के ओकरा मारि के खाइ छथि, तऽ मरला के बाद हुनको अहिना जे छै से यमराज के दूत हुनकर शरीर के मांस के काटि काटि के और खोलैत कुंभी पाक नामक नरक में खोलैत तेल के कड़ाह में दऽ के ओहिना रेहण दै छथिन। कुंभी पाके तप्त तैले उपरंधयति। जे मनुष्य संसार में माता पिता ब्राह्मण और वेद के विरोध करै छै, दुश्मनी करै छै, एहन व्यक्ति के कालसूत्र नामक नरक में लऽ जाइ छथिन यमराज के दूत। जे व्यक्ति वैदिक धर्म सनातन धर्म के त्याग कऽ के अन्य धर्म के आश्रय लऽ लै छै, एहन व्यक्ति के असीपत्र नामक वन में जाय पड़ै छनि। जे व्यक्ति संसार में जीव के हिंसा करै छै, चाहे ओ मच्छरे किया न हो, पकड़ पकड़ के मारने, एहन व्यक्ति के महाराज बड़ा विचित्र नरक से ओहि नरक में लऽ जाइ छथिन जतऽ खाली चारू दिस माछी उड़ीस और मच्छरेटा वास करै छै। महाराज विधि निषेध नामक नरक में लऽ जाकऽ अंधकूप नामक नरक में ओकरा लऽ जाइ छै। जे मनुष्य संसार में बिना देवता के अर्पण केने, बिना भगवान के भोग लगेने, अतिथि ब्राह्मण अभ्यागत वृद्ध माता पिता के बच्चा के बिना खुएने खा लै छै, एहन व्यक्ति के सेहो महाराज भयंकर नरक छै कृमि भोज नामक नरक में लय, जतऽ कीड़ा काटैत रहै छै दिन राति। जे व्यक्ति परस्त्री गमन करै छै, एहन व्यक्ति के महाराज बड़ा भयंकर वज्र कंटक शालमली नामक नरक में लऽ जाइ छै। जे व्यक्ति उच्च कुल में जन्म लऽ के ब्राह्मण इत्यादि कुल में जन्म लऽ के कुकुर पोसै छथि, दारू पीबै छथि, एहन व्यक्ति के महाराज भयंकर नरक में लऽ के जाइ छथिन, प्राणरोध नामक नरक में, और भयंकर ओतऽ महाराज हुनका मारल जाइ छनि। बहुत रास नरक के वर्णन देलखिन। यस्तु ही वा विप्रो राजन्यो वैश्यो वा सोमपीथ, कोनो भी जाति के संसार में दारू नहीं पीबाक चाही, शराब नहीं पीबाक चाही, ताहिमे खास कऽ के ब्राह्मण के तऽ निश्चित रूप से नहीं पीबाक चाही, देखबाको तक नहीं चाही। भागवत में देलखिन है जे कटोरी में, जे डिब्बा में, जे ग्लास में, जे बर्तन में एक बेर दारू पड़ गेल, और यदि ओकरा 1000 साल तक गंगा जी में केओ डुबा के राखि देते तैयो शुद्ध नहीं हेतै, ओ एते अपवित्र भऽ जाइ छै ओ बोतल, ओ बर्तन। आब अहाँ सोचियौ तऽ पीबै वाला केना शुद्ध हेतै से कहू। महाभारत में एकटा प्रसंग छै, एकटा ब्राह्मण महापापी रहैत, कोनो कर्म हुनका छूटल नहीं रहैत, मांस भक्षी रहैत, व्यभिचारी रहैत, चोर वृत्ति करै छलथि, सबटा कुसंस्कार रहनि, अपन पत्नी के त्याग कऽ के बेसिया से बियाह कऽ लेलथि। लेकिन एतेक रास पाप भेला के बादो ओहि ब्राह्मण के संकल्प रहनि जे हम दारू नहीं पीब। सब पापी रहे, सब कर्मी रहे, लेकिन दारू नहीं पीब। आ ओहि बेसिया के जिद रहे जे हमरा संगे मैचिंग मैचिंग तऽ कऽ गेल, लेकिन हम दारू पीबै छी, दारू नहि पीबैया, तऽ जाबे एकरा दारू नहि पियाब ताबे ई हमर लेवल के नहि हैत, ताबे भ्रष्ट नहि हैत, ई हमर जातिमे ई नहि आयत। तो दिन राति प्रयास करे जे ई ब्राह्मण दारू पी लिया, लेकिन ओ नहि पीबै छलथि और सब कर्म करै छलथि। हमे तऽ प्रशंसा नहि कऽ रहल छियनि हुनकर, सब कर्मी रहथि ओ। लेकिन एक दिन सूतल में हुनकर मुंह खुजि गेलनि। सूतल में लोक आ मुंह खुजि जाइ छै, आ आँखि बंद है, मुंह खुजत। बेसिया सोचलक जे अखन जे हिनका मुंह में हम दारू दऽ देबै तऽ हिनका पतो नहि चलतै। दारू के आनि के और जाके ओकरा मुंह में ढारऽ लगलै तो ब्राह्मण के मुंह से अग्नि प्रकट भऽ गेलै और बेसिया के जरा के राख कऽ देलकै महाराज। ओ घर में सेहो आगि लागि गेलै। जखन देह में ताव लगलनि तऽ ब्राह्मण छटपटा के बाहर एला। आकाशवाणी भेलै, हे ब्राह्मण, अहाँ संसार के सब पाप केने रही, केवल दारू नहीं पीने रही, तैं अहाँके प्राण हम बचा देलहुँ। देवता घोषणा केलखिन, जाओ जाके ऐसे सत्कर्म करू और सबटा व्यभिचार बंद करू। तखन ओहि दिनसँ महाराज पुनः जे छै से संसारमे धर्म करऽ लगला और सबटा पाप कर्मके त्याग कऽ देलखिन महाराज। तऽ पाप कर्मके त्याग करैके कारण से हुनका पुनः सदगति भऽ गेलै। ई मानव शरीर बड़ा दुर्लभ भेटलै हैं। ई मत्स्य मांस और ई मदिरा पीवे के लेल, खाए के लेल भगवान ई शरीर नहीं देलखिन हैं। आयुर्वेद के सिद्धांत पढ़ियो, एक दिन व्यक्ति मांस खाए 40 दिन लगे छै शरीर के पचबे में। ई एतेक महाराज शरीर कोमल छै। भगवान 56 प्रकार के भोग बनेलखिन। भगवान के लोग 56 भोग एकादशी में लगबै छनि। एकादशी उद्यापन में भगवान के 56 भोग। अहाँ सोचियो तऽ 56 भोग जुड़ै छै व्यक्ति के, लेकिन जतनी भगवान दै छथिन, चाउर देखियौ तऽ रंग बिरंग के, दालि देखियौ तऽ रंग बिरंग के, सब्जी देखियौ रंग बिरंग के, दूध देखियौ रंग बिरंग के, मिठाई देखियौ रंग बिरंग के, काजू किशमिश रंग बिरंग के, फले देखियौ तऽ रंग बिरंग के। किया हम एहिसँ जीवन नहि जी सकै छी, हम हमरा दोसर दिस जाय पड़त। मनु जी महाराज मनुस्मृति में लिखल कि न, नौ मांस भक्षणे दोषे, मांस भक्षण में दोष नहीं, नौ मद्ये न च मैथुने, मदिरा पीवे में दोष नहीं, मैथुन कर्म करे में दोष नहीं, लेकिन ककरा लेल तो प्रवृत्ति रेशा जीवा नाम निवृत्तिस्तु महाफला। पहिलुक लाइन हम सब पढ़ि लै छियै, दोसर लाइन के छोड़ि दै छियै। बाघ सिंह ओकरा लेल बासमती भात नहीं बनले, ओकरा लेल मांस बनले। राक्षस के लेल भगवान मदिरा बना देलखिन। ओकरा जे केओ कहते जे कोको कोला पी लिया तो इस जीवन नहीं चलते, शरबत पी लिया नहीं नहीं चलत जीवन। भूत प्रेत के जे केओ कतबो रंग बिरंग के वस्तु दऽ देते तऽ ओकरा खून पीबे के स्वभाव छै, दोसर चीज नहीं लऽ सके। सांप हवा पी के जीवित रहै छै। सांप भले ककरो कटै छै तऽ खून पीबैत देखलियै सांप के, हवा पी के रहै छै, ओकर प्रवृत्ति छियै महाराज। ओकरा जे केओ कहते दूध पी के रहू तऽ दूध पीबै लए कते दिन गेलै हो से हमरा देखाउ। अपवाद छियै कहियो दूध पी लेतै, लेकिन दूध पी के ओकर जीवन नहि चलतै। बकरी घासे खा के ओकर जीवन चलतै, बरद भूसिए खेतै, सबके अपन अपन प्रवृत्ति छै। बानर कुकुर के जे कतबो केओ कहते जे तू धर्मात्मा बन, एकटा पत्नी व्रत धारण करत, ओकरा हेतै कैल। कुकुर के यदि केओ कहते जे बियाह केलत एकेटा कनिया लगमे रह, ओ नहीं रह सकैए। बानर के कहते तऽ नहीं रह सकैए, जानवर के कहते नहीं रह सकैए, कियाकि ओकर प्रवृत्ति छियै। लेकिन यदि ई आचरण मनुष्य कऽ लेत तो ओकरा नरक में जाय से कियो नहीं बचा सके। प्रवृत्ति रेशा जीवानाम, जीवक प्रवृत्ति छियै, मानवो के स्वभाव एहन छै, लेकिन निवृत्तिस्तु महाफला, जे निवृत्त भऽ गेला ओहिसँ मांस मदिरा के त्याग कऽ देलखिन, ओ सब महान फल के प्राप्ति कऽ लै छथि। ताहि दुआरे सात्विक भाव से जीव भगवान के प्रसन्न कऽ सकै छथि। कोनो भी जीव के कष्ट दऽ के भगवान के प्रसन्न नहि कयल जा सकैए, संभव नहीं छै। यदि देवी भगवती भगवान महादेव यदि हमर प्रसाद नैवेद्य से नहीं प्रसन्न भेला तो ओहि चीज से नहीं प्रसन्न हेता कहियो जीवन में। अरे संसार में केओ उदाहरण दिखा दिया जे हम बड माछ खाइत रहिते भगवान हमरा पर बड कृपा कऽ देलथि, तऽ देखाओ एकोटा उदाहरण। या हमर बाबा बड दारू पीबैत रहे ताहि दुआरे भगवान साक्षात हुनका दर्शन देने रहथिन, देखाओ एकोटा उदाहरण। या हम 10टा स्त्री लगमे रहैत रही ताहि दुआरे भगवान हमरा पर कृपा कऽ देलथि, देखियौ तऽ संसारमे। लेकिन एहि मिथिलामे महामहोपाध्याय अयाची मिश्र के घर में भगवान शंकर के रूप में जन्म लेलखिन, कियाकि अयाचित वृत्ति रहन हुनकर, ककरो से किछु मंगलखिन नहीं जीवन। महान पंडित भेला के बाद ओ जीवन के निर्वाह साग खा के कऽ लेलथि, लेकिन ककरो से याचना नहीं केलखिन, तैं हुनकर नाम अयाची पड़ि गेल। वाचस्पति मिश्र जी के विषय में कनि अध्ययन करियो तो 10वीं शताब्दी में भेलखिन वाचस्पति मिश्र ई ठाढ़ी गांव में। ई गांव सामान्य गांव नहीं छियै, गांव के माटि व्यक्ति माथा में लगावे के लेल तऽ अबै छै। अगर कहीं कनियो एक रत्ती माटि लागि गेल तऽ हमर विद्वता बढ़ि जायत। आइयो जे गुरुजी लग में हम बैसल रही, पंडित श्री देवनारायण झा जी पूर्व कुलपति कामेश्वर सिंह दरभंगा यूनिवर्सिटी के, हमरा पुछलनि जे बौआ अखन की कऽ रहल छी अहाँ, कतऽ छी अखन से कहू। एहि दुआरे पुछलनि जे सबके पता रहै छनि, कथामे रहै छथिन। तऽ हम कहलियनि गुरुजी अखन हम ठाढ़ी गाँवमे छी। तऽ हुनकर जे मोन हम गदगद देखलियनि तकर वर्णन नहि कऽ सकै छी, प्रसन्न भऽ गेलखिन। कहलथि जे हम की कहू, ठाढ़ी गाँवके देखैत देरी जे हमरा हृदयमे आनन्द प्रकट होइए से हम नहि कहि सकै छी। अपन बेटा पुतोह अपन पत्नीके लऽ के आयल रहथिन। ओ पंडीजीके जे घरारी छै, ओहि घरारीके माटिके प्रणाम करबैके लेल। एतऽ पोखरि छै, हमरा तऽ कनि व्यस्तता अइ, ताहि दुआरे नहि एखन तक दर्शन कयल भेलै, तऽ काल्हि प्रयास करै छी ई सब दर्शन हुए। ओ पोखरिमे किछु महिला सब नहाइत रहथिन, गुरुजी जे कहलथि से कहै छी। तऽ गुरुजी जखन गेलखिन जल लऽ कऽ माथा पर छीटै लए, तऽ कहलखिन, अहाँ कते भाग्यशाली सब छथि जे एहि गाममे अहाँ सबके जन्म अइ। तऽ महिला माताजी सब कहलखिन, हाँ ठीके बात कहै छी, हमर सबके जन्म एहि घरारी पर मे। तऽ हुनकर त्याग तपस्या के कारण हुनकर नाम प्रतिष्ठा छनि कि खूब मत्स्य मदिरा सेवन करै छलनि ताहि दुआरे। अयाची मिश्र के घर में पुत्र शंकर बनि के आबि गेलखिन, कथी त्यागे के कारण ने। बाबा विद्यापति जी 14 शताब्दी में भेलै, वाचस्पति मिश्र जी से 400 वर्ष बाद जाकर बाबा विद्यापति जी के प्राकट्य छै। और बाबा विद्यापति जी के कोन एहन पुण्य रहनि जे भगवान शंकर उगना बनि के आबि गेलखिन। पढ़ियो तऽ कनि हुनकर विषय में, अनेक विद्वान सब हुनकर विषय में लिखलखिन हैं। परम सात्विक परम वैष्णव छला, महादेव के परम भक्त रहे, तो महादेव सनक वैष्णव जगत में के भऽ सकै छै। वैष्णवानाम यथा शंभु, भागवत में दिलखिन है, संसार में जतेक वैष्णव छै ताहिमे सबसँ ऊपर छथि महादेव। और से महादेव हुनकर चेला बनि के आबि गेलखिन। की सुनै लेलखिन? हुनकर नचारी सुनै लेलखिन, हुनकर मुखारबिंद से गीत सुनै लेलखिन। यदि हमर सबके हृदय में भाव रहे तऽ एकर अर्थ छै जे गीत गाबि कऽ हम भगवान को प्रसन्न कऽ सकै छी। रामकृष्ण परमहंस जी के हाथ से भोजन करे महाकाली प्रकट भऽ के भोजन करै छलखिन। तऽ यदि हमर सबके हृदय में भाव रहे तऽ भोजन करे लए भगवती आबि सकै छथि। तऽ हमरा कोनो जीव के मारे के आवश्यकता नहीं है, हम सात्विक भाव से जीव सकै छी। हमरा सबके मोन है, हम सब अपना घर में कहियो आइ तक प्याज लहसुन के छिलका नहीं देखलिए अपना घर में, बचपन से लग। हमरा गांव से तो बहुत कुटमैती एतऽ छै, हमर एक कएटा बहिन छथि, तिनकर विवाह एतऽ छनि। हमर सबके गुरुजी जे हमरा सबके मैट्रिक में पढ़बैत रहथि, संतोष सर, तिनकर बहिन हमर सबके माला बहिन के विवाह छनि एतऽ। हमर सबके भैया छथि पप्पू भैया, तिनकर बियाह छनि एतऽ। हमर एकटा दीदी छथि जिनकर बर छथिन डॉक्टर श्री कन्हैया बाबूजी, हमर सबके पीसा छिया। तऽ कतेक संबंध एहि गाँव से हमरा गाँव के छै, अहाँ पूछि लियौन जाके। यदि हमरा घर के विषय में ई बात कहि देता अहाँके, हमरा विषय में जरूर कहता जे एहन बदमाश लोग, एहन बेकार लोग दुनिया में नहीं कियो। आ हमरा विषय में जरूर अहाँ कहता तऽ एहन लोक नहि होइ छै, लेकिन हमरा घर के विषय में जरूर अहाँ कहता जे प्याज लहसुन छिलका हमसब नहि देखलियै कहियो। ई रहे एकटा परंपरा रहे महाराज। तऽ याद है जखन हमसब कोठिया स्कूल मिडिल स्कूल जाइ छलहुँ पढ़ैके लेल, हमरा बच्चे से स्वभाव रहे तरकारी नहि खाय अबै छलै हमरा। माँ हमरा दूध रोटी, दूध रोटी हमरा एखनो बड्ड पसंद है, तऽ दूध रोटी बेसी काल खाए। तऽ जाहि दिन माड़ होए तऽ माड़ भात खा कऽ सब सामग्री बने, लेकिन हमरा बड़ा पसंद रहे माड़ भात खा कऽ, तऽ 6 फीट के शरीर भऽ गेल। तऽ एहिके अलावा दोसर चीज पर ध्यान किया जेतै लोक के, से हमरा कहू। यदि रोटी दालि रोटी दूध से संतोष नहीं भऽ सकै हमरा, तऽ संसार के समस्त व्यंजन केओ सामने में राखि दो तैयो संतोष जीवन में नहीं हेतै महाराज। तैं जीवन में निश्चय करबाक चाही जे हमर इष्ट के भोग लगतनि वएह चीज हम ग्रहण करब। तैं वर्तमान समय में महाराज जी जतेक भक्ति अन्य वर्ण में भऽ गेलै हँ, जतेक श्रद्धा अन्य छोट छोट वर्ण में भऽ गेलै हँ, ओ श्रद्धा ब्राह्मण वर्ण में नहीं छै, खत्म भेल जा रहल छै। जाके देखियो अहाँके यदि विश्वास ई बात के नहीं हुए, श्रद्धा खत्म भेल जा रहल छै, आदर खत्म भेल जा रहल छै, संस्कार खत्म भेल जा रहल छै ब्राह्मण वंश के। हमसब केवल अपन बाबा परबाबा के नाम पर में अपन चलि रहल छी, खेप रहल छी, हमर बाबा एहन रहे, हमर मैया एहन रहे, हमरा कुल में ओ एना भेल। अरे अहाँ की हम की, एहि पर तऽ ध्यान दियौ। हमर संस्कार केहन है से तऽ ध्यान दियौ। हमर घर के बच्चा सब कुमार्ग पर जा रहल है और हम ब्राह्मण छी, लेकिन हमरा सबके एकर कोनो विचार नहीं। राजा परीक्षित कहलखिन महाराज तो सबके नरक में जा पड़ते। तो कहलखिन देखियो विधान यदि दंड नीति के विधान बनले हैं तो मुक्तो नीति के विधान छे ना, मोक्षो के विधान छे ना। यदि पाप छे तो पुण्यो छे, यदि बंधन छे तो छुटकारा सेहो छे। यदि हमरा से पाप कटा गेल तो ओकर प्रायश्चित कऽ लिअ, समय रहे। कहलखिन सरकार प्रायश्चित केला के बादो, कोबला केला के बादो, शपथ खेला के बादो पाप करा जाइ छै। पाप करा जाइ छै व्यक्ति के। एकटा व्यक्ति शपथ खेलै जे आब हम दारू नहि पीब। किया शपथ खेलै? तऽ हुनकर कनिया हुनका शपथ दऽ देलखिन यदि आइसँ अहाँ दारू पीबी तऽ हमर मरल मुँह अहाँ देखबै। तऽ कनिया से प्रेम रहनि, सोचलथि जहन कनिये नहि रहत तखन जिंदगिए नहि रहत, तऽ चलू आब कनिया शपथ देलथि आइसँ दारू नहि पीब। गेला घुमैत घुमैत साँझमे चौक पर मे संगी साथी सब भेटलनि। संगी साथी सब आग्रह केलकनि तऽ कहलखिन नहि नहि हम शपथ खा लेने छी, आब दारू हम नहि पीब। तो पांचों संगी शपथ दऽ देलकनि यदि अहाँ नहि पीबी तऽ भौजीके शपथ दऽ रहल छी अहाँके, भौजीके शपथ आप नहि पीबी। तऽ बेचारा सोचलथि जे आब ई सब शपथ दऽ देलक, फेर कनिए के आब कनिए नहि रहत जिंदगी केना, तऽ चलू पिए लै छी। घर एलखिन दारू पी के, तऽ कनिया कहलखिन इएह होय हम शपथ देने रही। कहलखिन अहूँके नामके शपथ हमरा संगी सब दऽ देलक, अहाँ देलहुँ तऽ भरि दिन तऽ हम नहिए पीलहुँ, लेकिन आब अहीँके फेर जे शपथ दऽ देलक तऽ हम की करितहुँ, पी लेलहुँ। तो पीने वाले को पीने का बहाना चाहिए। हाँ, तो पंडित जी ने इतना कहले यो कहलिए नहीं खाओ तो नहीं नहीं देवता सब माने लेते हैं। तो देवता के बहाना, कुल के बहाना, फला चीज के बहाना, तो ऐसे गौर तो करियो जे हमर संस्कार बढ़ रहल है, हमर भक्ति बढ़ रहल है, भगवान के प्रति कथा के प्रति स्नेह बढ़ रहल है, नहीं बढ़ रहल है। ताहि दुआरे सात्विक भाव से हाँ यदि अहाँ के आदत है तो धीरे धीरे ओकरा प्रयास करू। हम अहाँके निंदा नहीं कऽ रहल छी, अहाँके आलोचना नहीं कऽ रहल छी, बस जे छै लिखल शास्त्र में से अहाँके सुना रहल छी। आब यदि अहाँके ई बात खराब लागे तो लागे, एहिके लेल एतऽ परवाह नहीं छै महाराज, कियाकि जे सत्य रहते बात वह व्यासपीठ के कहबाक चाही। जे शास्त्र देलखिन वह बात अहाँके सामने में राखि रहल छी। और एहिके लेल हमसब कोनो जजमान या कोनो आयोजक समिति के ते ओ कही नहीं छै छाली लगेने से वाला बात नहीं, जे उचित रहते औचित्य रहते से अहाँके कहल जाय। ताहि दुआरे परीक्षित जी महाराज कहलखिन सरकार ई तऽ बात भऽ जाइ छै। तऽ कहलखिन देखियौ जावे जीव भगवान श्री राधा कृष्ण के भक्ति नहीं करते, जावे हुनकर नाम के अखंड जप नहीं करते, जावे लोग सदैव सत्संग का आश्रय नहीं लेते, तावे व्यक्ति के मन में जे पाप बैसल छे ओ नष्ट नहीं भ सके। केचित केवल या भक्त्या वासुदेव परायणा अघम धुणवंती कार्सनेण निहार विभास्कर। जेना कतबो हम सब स्वेटर पहिरली, कतबो जैकेट पहिरली, कतबो मुरेठा the दिए, कतबो साल लपेटली, जावे सूर्य भगवान नहीं उगता तावे जार जते से हमरा कहू, कियाकि पानिओ छुबै ले जेबै तऽ ठंडा लागत, लघुशंका करे ले जाब तो जल लऽ के जाय पड़त, बाथरूम जाय पड़त, नहाय पड़त, भोजन बनबै के लेल सामान अहाँके कलेक्शन करऽ पड़त, तऽ ठंडा वाला सामग्री ठंडा लगबे करत। ठंडा लगतै कि नहि लगतै? लेकिन जखन सूर्य भगवान उगि जाइ छथिन तखन सब जाड़ खत्म भऽ जाइ छै, सब अंधकार खत्म भऽ जाइ छै। तहिना जखने हृदय में भक्ति उदय होइ छथिन, भगवान के प्रति श्रद्धा उदय होइ छै, जखने भगवान के कथा के प्रति स्नेह प्रकट होइ छै महाराज, तखने हृदय से पाप निकलि जाइ छथिन। नहीं तो कतबो जोग व्रत करबै पाप अहाँके बैसले रहत। अच्छा 9 दिन अहाँ नवरात्रि में व्रत कऽ लेलियै, ठीक छै दुर्गा पूजा के व्रत करै छी, 9 दिन अहाँ अरबा अरबैन कऽ रहल छी, फलाहार कऽ रहल छी, लेकिन 10म दिन से की करबै से पर विचार करियौ ना। 11म दिन से अहाँ फेर तो वएह वस्तु खेबै, आ तो जतेक धर्म केने रही फेर अहाँ पाप के जमा कऽ लेब। धर्म तऽ केलियै, लेकिन धर्म बचलै कतऽसँ से हमरा कहू। कपड़ा तऽ बड्ड सुन्दर साफ केलियै, और कपड़ा में एक जगह कतौ अहाँ काजर लगा दियौ तऽ कपड़ा गंदा भऽ गेलै। और दुनिया के लोग अहाँके साफ साफ वाला जगह नहीं देखत, जतऽ काजर लागल रहतै वएह वस्तु देखत, यौ ओहिमे तऽ दाग लागल है। तैं कतबो यदि पवित्र है कोनो वस्तु, कतबो अहाँ ज्ञानी रही, अहाँके हृदय में भक्ति नहीं है तो फिर गड़बड़ा गेलै सिस्टम। तैं सबसे पैघ प्रायश्चित छै भगवान के नाम। सकृण मनः कृष्ण पदारविन्दयो निर्वेशितं तद गुणरागयैर्यः। जखने मन भगवान में लागि जाइ छै तखने जीव के अंट संट पर से कुमार्ग पर से ध्यान हटि जाइ छै। उदाहरण सुनियो, कान्यकुब्ज नामक शहर में एकटा अजामिल नाम के ब्राह्मण रहै छलाह। अजामिल धर्मात्मा रहैत, ब्राह्मणक बेटा रहैत, सुंदर पत्नी रहनि, बच्चा रहनि, माता पिता रहथिन। लेकिन एक दिन जंगल गेला लकड़ी आने के लेल, हवन करे के लेल, और जंगल में देखलखिन एकटा पापी व्यक्ति पुरुष के और एकटा स्त्री के दुनू गोटे के रमण करे, नग्न भऽ के, नंगटे भऽ के दुनू विहार करैत रहे। अब ई नग्न स्त्री पर जे नजर पड़ि गेलनि, कतबो आँखि बंद केलखिन एक बेर तऽ नजर पड़ि गेलनि। अब घर पर जे एला पूजा करे ले बैसै छथि, आँखि बंद करै छथि तऽ भगवान के ध्यान नहि एलनि, ओ नग्न स्त्री सामने में। सुतै ले जाइ छथि तऽ ओकरे ध्यान, खाय ले जाइ छथि ओकरे ध्यान। एहन भऽ गेलनि अंत में जे एतेक बेचैन भऽ गेलखिन जे जाबे आब ओ नहि भेटत ताबे शांति। पत्नी के त्याग, माता पिता के त्याग, आ चलि गेला ओ वेश्या लग, वेश्या के संग करऽ लगला। और वेश्या के संपर्क में आबि कऽ अजामिल भ्रष्ट भऽ गेलै, दारू पीबऽ लगलै, चोरि करऽ लगलै, डकैती करऽ लगला, मारऽ लगलखिन लोक सबके। ओहि वेश्या के कोख से 9टा पुत्र के जन्म देलखिन, 9टा पुत्र भेलै। लेकिन बचपन में जे कैल भक्ति रहनि, देखियौ अहाँ नीक आचरण केने रहबै ने ओहो घुमि कऽ अबै छै, गलत आचरण केने रहबै नुका के ओहो एक दिन प्रकट भऽ जायत। जेना सोना के सुहाग जे छै सुगंध ओ प्रकट भऽ जाइ छै, ओकरा नुका के केओ नहि राखि सकैए। अहाँ पाप कर्म कतबो नुका के करबै एक ने एक दिन दुनिया के पता चलबे करतै। और यदि अहाँ धर्म करै छी कतबो नुका के तऽ आइ ने काल्हि लोक के पता जरूर चलि जेतै। महाराज फूल के लोग कतबो नुका के राखि दो ओकर सुगंध प्रकट भऽ जाइ छै, और विष्ठा के कतबो लोग झाँपि के राखि दो ओकर दुर्गंध निकलि जाइ छै। अजामिल जे बचपन में पुण्य केने रहथि, भक्ति केने रहथि, तकर प्रभाव से गाम में किछु महात्मा सब आबि गेलखिन महाराज, भजन कीर्तन करैत। महात्मा सब जखन देखलखिन अजामिल के दशा तऽ बड़ा दया लगलै। महात्मा सब अजामिल से कहलखिन जे अहाँके ई 9टा बेटा के नाम की छी से कहू। तऽ नाम एकोटा बढ़िया नहि रहै। नाम राखै के परंपरा केहन रहै अपना एहिठमा, बेटा के नाम राखब तऽ भगवान पर में आ बेटी के नाम राखब तऽ भगवती पर में। किया? जे कहीं मरे काल में अगर बेटा बेटी पर ध्यान गेल, ओकर नाम यदि राम कृष्ण रहते, राधा रहते, सरस्वती रहते, लक्ष्मी रहते, दुर्गा रहते, तो मरियो काल में कहते बूढ़ा हमर बेटा राम कुमार कतऽ गेल, तो राम शब्द एते ओकर उद्धार भऽ जेतै। हमर बेटी दुर्गा कतऽ है एखन तक, ओकर उद्धार भऽ जेतै। तैं लोक अपन संतान के नाम भगवान पर रखै छै। एक बेर हमरा गाम लगमे राम खेतारी लगमे छहर टूटलै कनी दिन पहिले, तऽ हमसब फेसबुक और व्हाट्सएप के माध्यम से पाइ जमा कऽ के 1.25 लाख रुपया जमा भेलै। तऽ हमसब बाढ़ि के राहत सामग्री जे होइ छै से जमा केलहुँ, सबठाम बटैत रही। तऽ ओहि छहर पर मे एकटा बच्चा के जन्म भेल रहै, रामखेतारी लगमे, गोपलखा लगमे बच्चा के जन्म भेल रहै। तऽ हमरा देखलै तऽ कहलै व्यास जी प्रणाम, देखियौ ने कनि बच्चा के आशीर्वाद दियौ, परसू ई 6 दिन करीब भेलै हैं तऽ बच्चा के जे छै से जन्म भेलै, बेटा रहै लड़का। हम पुछलियनि नाम की रखलियै, छठिहार तऽ भऽ गेलै तऽ नाम तऽ राखिए देने हेबै अहाँ सब। हँ नाम रखलियै, तऽ की नाम? तऽ दहुरबा। की नाम रखलकै? हम कहलियै दुनिया में और कोनो नाम नहीं रहे। समाज बड़ा विचित्र छै, जकर जेकर खूब वाणी पवित्र रहत ओकर नाम राखि देत बौका, आँखि खूब बढ़िया रहत तकर नाम राखि देत अहाँके आनर, आ आनर के नाम त्रिलोचन। हैं? सूरदास मने की भेलै यौ? सूर्यदास। सूरदास सूर्यदास से सूरदास शब्द बनलै है, मने जिनकर आँखि खूब ठीक। बड़ा विचित्र छै महाराज, की की नाम लोक राखि दै छै। हम कहलियै महाराज कमलेश नाम राखि दैतियै, कमला कात में भेलै एकर नाम, हैं? कमलापति नाम राखि दैतियै, कमलानाथ राखि दैतियै, कमलनाथ राखि दैतियै, कमल नयन राखि दैतियै। अहाँके नाम सब नहि और बुझायल? अरे महाराज कमले नाम राखि दैतियै, छोहर नाम राखि दियौ, जे फुड़त सएह नाम राखि दियौ। नाम बढ़िया नहीं रहे नौटा बेटा के, तो दसम पुत्र के नाम महात्मा सब नारायण रख दिलखिन। की नाम रखलखिन? एक बार कहियो तो प्रेम से, की रखलखिन? की रखलखिन? नारायण नाम रख दिलखिन। और नारायण नाम के महिमा बड़ा अनंत छनि, पतित पावन नाम छनि भगवान के। यदा नारायणायेति जगात चतुरक्षरम, जखने संसार में मनुष्य के जिहबा से चारि अक्षर के नाम नारायण ई शब्द प्रकट होइ छै तऽ महाराज ओकर समस्त पाप ताप नष्ट भऽ जाइ छै। भगवान ई बात कहै छथिन, शास्त्र कहै छथिन, नारायण नाम के ओ प्रभाव छै। जा कि नारायण नाम बालो नारायणो नामना पित्रोश दैतो वृषम। आब बच्चा से प्रेम छनि, छोटका बेटा से 88 बरखक उम्र में बच्चा भेलै, बुढ़ारी अवस्था में बेटा, आ ताहि पर से सबसे छोटका, तऽ छोटका तऽ और रहै छै, हाँ बड़ा स्नेही प्रेमी। तो बच्चा के नारायण खेलहुँ, नारायण सुतलहुँ, नारायण चलू नहाय लए, नारायण अहाँके माँ कतऽ छथि, नारायण चलू घुमि कऽ अबै छी, नारायण ई लड्डू खा लिअ, नारायण आओ दौड़ कऽ आओ दौड़ कऽ नारायण, मने भुंजानः प्रपिबन खादन बालक स्नेह यंत्रित, बच्चा से स्नेह के डोरी में बढ़ा गेला अजामिल, और ओ नारायण के हरदम नाम लेबऽ लगला, खाइयो काल पिबैयो काल सुतैयो काल उठैयो काल, चलैत उठैत बैसैत खाइत पीबैत हरदम हुनका छोटके बेटा से बेसी प्रेम भऽ गेलनि, कियाकि बड़का बेटा सब तऽ अपन अपन काज में जा रहल छै, जे लग में छनि तकरा से बेसी स्नेह होइ छै व्यक्ति के। एहि तरह महाराज जखन मृत्यु समय एलै, मृत्यु काल उपस्थिते, तखन महाराज यमराज के दूत जखन अबै छथिन अंत समय में पापी के पकड़ै लए, धर्मात्मा के पकड़ै लए नहि अबै छथिन, धर्मात्मा के लेल देवता के दूत अबै छथिन विमान लऽ कऽ। ध्यान राखब हमेशा, जे धर्म परायण व्यक्ति छथि तिनका काल मृत्यु काल में यमराज के दूत नहि अबै छथिन। यमराज के दूत एलखिन, जाके कंठ में डोरी लगेलखिन, अब रस्सा बन्हलखिन, कि ओकरा तो स्वभाव रहे जे सबटा बात में नारायणे नाम मोन पड़ै छलै ओकरा, तो देखल कि दूर में खलाइत बच्चा के तो बड घिघिएले, ओ कियो जखन नहि एले तो वह बच्चा के पुकार केलकै, दूरे क्रीडन का सक्तम पुत्रम नारायणाह्वयम, दूर में खलाइत बच्चा नारायण, हे नारायण रक्षा करू हमर, हे नारायण जमराज को दूत से बचाओ। तो बच्चा तो छोट छै, ओ किया एतै, लेकिन आर्त स्वर में आँखि में नोर भरल जखन जीव भगवान के नाम के पुकार करै छथिन तो भगवान द्रवीभूत भऽ जाइ छथिन। भगवान तुरंत अपन दूत के पठा के अजामिल के मुक्त करा देलखिन। जमराज के दूत और अजामिल के मारे के लेल आयल, जमराज के दूत और भगवान के दूत में शास्त्रार्थ भऽ गेलै। ओ कहलखिन सरकार ई पापी छै, भगवान के दूत कहलखिन आब पापी नहि, पापी रहे आब नहि। भगवान के चारि प्रकार के जे भक्त होइ छथिन सब, ताहिमे सबसे चारिम नंबर पर भक्त होइ छै विषयी भक्त। ओ विषय भोग में लागल छै लेकिन भक्त छियै, दुनिया के नजर में ओ गड़बड़ छै। अरे महाराज हुनका देखलियनि हम कंठी बैरने झूठ बजै छथि, केओ कहत कि चानन चानन कऽ कऽ एना करै छथि, ओ फला चीज करै छथि। संसार तऽ आलोचने करतै महाराज, तऽ हम अहाँ आलोचना करबै लेकिन भगवान आलोचना नहि करै छथिन, कियाकि भगवान जकरा एक बेर अंगीकार कऽ लेलखिन महाराज जी तकरा भगवान त्याग नहि करै छथिन। भगवान के अंगीकारे टा करऽ अबै छनि, तिरस्कार नहि करऽ अबै छनि। उदाहरण सुनबै। भगवान के मित्र छथिन सुग्रीव। आ सुग्रीव के की दशा छै? अपन भाय के डर से राज, पत्नी और बच्चा सबके त्याग कऽ के ऋषिमुख पर्वत पर में जाके नुका के ओतऽ रहै छै, कियाकि श्राप के कारण बाली ओतऽ नहि जा सकैए। तो श्री हनुमान जी महाराज मित्रता करा देलखिन भगवान से। बाली के मारि के भगवान पावा राज कोश पुरनारी, राज्य भेट गेलै, स्त्री भेट गेलखिन, खजाना भेट गेलै और अपन नगर सेहो भेट गेलै। 4 महीना भऽ गेलै। 4 महीना तक भगवान प्रवर्सन पर्वत पर में रहलै चतुर्मास में। जे दिन राज तिलक भेलनि सुग्रीव जी के, तै दिन से लऽ के 4 महीना तक एको दिन भगवान के देखे लए नहि गेलखिन। आब अहाँ सोचियौ, एतऽ तऽ मंदिर में भगवान अहाँके तऽ इहो भाव है जे मूर्ति छथिन, नहि बाजै छथिन, नहि किछु करै छथिन, हम किया जाउ, ठंडा टाइम छै। लेकिन ओतऽ तऽ प्रत्यक्ष भगवान दशरथ नंदन, कौशल्यानंदन, श्री सीता बल्लभ, राघवेंद्र सरकार उपस्थित छथि। आ तैयो में एतेक कष्ट रहनि सुग्रीव के, जैसे मुक्त करा देलखिन हँ, लेकिन एको दिन सुग्रीव देखे लए नहि गेल। अरे महाराज, कम से कम रविओ दिन के तऽ लोक के छुट्टी होइ छै। अगर नौकरिए छनि मानि लिअ तऽ रवि दिन छुट्टी नहि, रवि दिन तऽ कम से कम अरे संक्रांति के माध्यम या पूर्णिमो दिन तऽ चलि जेथिन भेंट करै लए, या एकादशियो दिन तऽ व्रत करैत हेथिन तऽ चलू भगवान के जाके दर्शन कऽ अबै छी, भगवान एतेक लगमे छथि। लेकिन 4 महीना तक भगवान के देखै लए नहि गेलखिन। एहिसँ पैघ अपराध होइ छै? तऽ किया नहि गेलखिन भगवान लगमे? तऽ भगवान 4 महीना के बाद लक्ष्मण जी से कहै छथिन, लक्ष्मण सुग्रीवहु सुधी मोर बिसारी, पावा राज कोश पुरनारी। सुग्रीव बिसरि गेलथि, जे बात पर दुनू गोटे में मित्रता भेल रहे से बिसरि गेलथि हो। ई सुनैत देरी लक्ष्मण जी महाराज के भौं तनि गेलनि, आँखि लाल भऽ गेलनि। तुरंत महाराज धनुष पर प्रत्यंचा चढ़ा देलखिन। सरकार आदेश करू हमरा। जे रास्ता से बाली गेलै ओ रास्ता अखन तक बंद नहि भेलै, अखन ओ खाली छै और वएह रास्ता से ओकरो पठा देबै हम। भगवान कहलखिन, हम एक मतलब ई बात अहाँके नहि कहि रहल छी जे जाकऽ सुग्रीव के मारि दियौ। किए? तऽ कहलखिन महाराज सुग्रीव हमर सखा छियै। मोर सखा सुग्रीव भय देखा इहाँ आणहु, मोर सखा सुग्रीव। हे लक्ष्मण, अहाँके मारै के लेल नहि कहि रहल छी, सुग्रीव हमर सखा छियै। अहाँ केवल हुनका ई जाके बुझेबियौन जे राम जी से जे विमुख भऽ जाइ छै तकरा की गति होइ छै, राम जी के संग जे रहैया तकरा की सदगति होइ छै, बस इतनी बुझेबाक हुनका। लक्ष्मण जी हंसऽ लगलखिन। लक्ष्मण जी कहलखिन सरकार हम बुझि गेलियै, जखने अहाँ कहलियै मोर सखा सुग्रीव, तखन एहि दुनिया में यदि 1000 लक्ष्मण जी आबि जाय तैयो सुग्रीव के केओ मारि नहि सकैया, कियाकि जिनका पर ठाकुर जी कृपा कऽ देलखिन तकरा केओ किछु कऽ सकैया? बाल न बांका कर सके जो जग बैरी होय। एकर अर्थ की छै? ध्यान दियौ सब गोटे बात पर, जे भगवान अपना भगत में कखनो अवगुण नहीं देखै छथिन। अवगुण दुनिया देखै छै महाराज। ताहि दुआरे जे नवको पर भगत बनै छै, मने आइए भगत बनलै आ काल्हि तक डकैत रहे ओ, तो दुनिया के नजर में ओ भगत हेतै, दुनिया के लोक दे डकैत छला ई। लेकिन भगवान डकैत नहीं कहै छथिन ओकरा, ओ की कहै छथिन भगवान? ई हमर भक्त छिया। बस शर्त की छै? सकृद्दे प्रपन्नाय तवास्मीति च याचते अभयम सर्वभूतेभ्यो ददाम्ये तद्व्रतम मम। बस एक बेर जीवन में भगवान के सामने चलि जाओ और भगवान से जाके हम सरकार अहाँ आय आय से अहाँ हमर छी और हम अहाँ के छी। गोविंद मेरो हैं और हम गोविंद के हैं। बस इतनी कहबाक छै महाराज, ओहि जीव को भगवान हृदय से लगा ली छै, ओ चाहे विषय भोग में किया नहीं लागल है। ताहि दुआरे आब अजामिल पापी नहि रहि गेला, कियाकि अंत समय में हिनका वेद के निचोड़ नारायण नाम हिनका मुंह से निकलि गेलनि। तऽ कहलखिन सरकार मोन से तऽ नहि लेलखिन, अपनो से एहिठमा सएह होइत रहै छै ने, मोन थोड़े ठीक छै एकर, हेयौ मोन के ठीक करू। तऽ अहाँ लगमे दवाइ कोनो चटनी तटनी छै जे खुआ देबै तऽ मोन ठीक भऽ जाय? सामर्थ्य है जे ककरो मोन अहाँ बदलि देबै? तऽ यदि अहाँके मोन नहि बदलल है तऽ कुचेष्टा करैके सामर्थ्य के देलक, अधिकार के देलक अहाँके? यदि अहाँके नहि मोन बदलल है तऽ अहाँके महात्मा नहि बनल है तऽ अहाँ कुचेष्टा किया कऽ रहल छी? अहाँ मोन भगवाने टा बदलि सकै छथिन, मोन अपना वशमे नहि छै संसारमे ककरो। चंचलम मे मनः कृष्ण प्रमाथि बलवद दृढ़म, अर्जुन कहै छथिन गीता। मन केना ठीक हेतै? तऽ ए तस्मात् परम किंचन मनः शुद्धेन विद्यते। जखन जीव अनंत काल तक कथा के श्रवण करतै, अनंत काल तक भजन करतै, तखने जाके मन ठीक हेतै। संसार में ककरो सामर्थ्य नहीं छै मन के बदले के, अभ्यासेन ही कौन्तेय, अभ्यास करऽ पड़तै महाराज, तखने जाके मन बदलै छै। करत करत अभ्यास ते जड़मति होत सुजान। तखन अहाँके सामर्थ्य नहीं है तो कुचेष्टा नहीं करियो। भगवानक नाम कहुना के लोक लऽ रहल छै, पूजा कहुना के कऽ रहल छै, चानन कहुना के कऽ रहल छै ने, अगर ओ नकले कऽ रहल छै। शिव महापुराण पढ़ियौ, जमराज अपना दूत से कहै छथिन यदि केओ संसार में नकल करैत हुए ओकरो पकड़े ले नहीं जेबै। अगर ओ धर्मक नकल कऽ रहल है, भक्ति के नकल कऽ रहल है, भस्म लगबै के नकल कऽ रहल है, ऊर्ध्वपुण्ड चंदन के नकल कऽ रहल है, रुद्राक्ष तुलसी के नकल कऽ रहल है, तैयो ओकरा लगमे नहीं जायब, कियाकि ओ भगवान के भक्त छिया। आ पढ़ियो श्री महापुराण, यदि अहाँके विश्वास नहीं हुए तो, यदि हम गलत कहे तो है तो अहाँ एकटा मात्र एप्लीकेशन देबऽ पड़त, थाना में दऽ देबै, व्यास जी हमरा गाम में आयल रहे तो झूठ बाजि के चलि गेला, भऽ गेलै, पुलिस आयत हमरा पकड़े के लेल। यदि गलत कहे तो है तो शिव महापुराण पढ़ियो अहाँ। जतऽ जमराज के दूत और जमराज में प्रसंग दुनू गोटे के वार्तालाप भऽ रहल छै, पढ़ियो तो कनी जाके। एकटा पौंड्रक नाम के राजा रहन, भगवान द्वारकाधीश के चिट्ठी देलकनि जे आइ से हम असली द्वारकाधीश कृष्ण छी, अहाँ नहीं छी। ओ झूठे के मुंह कान बना ले जे कृष्ण बनि जाए नाटक जकाँ आ कहे हम ही द्वारकाधीश छी। भगवान ओकरा परास्त कऽ के मारलथि, आ मरला के बाद भगवान अपन विमान पर बैसा के विदा केलखिन। तऽ देवता सब कहलखिन सरकार ई तऽ पापी छियै। कहलखिन पापियो रहे तैयो तऽ हमरे नकल करै छलै ने, जखन ओ मेकअप करै छलै मैं कृष्ण हूँ, ओहि कालमे हमरे ध्यान करै छलै ओ जे कृष्ण एना के मोर पंख धारण करै छथि, कृष्ण एना के चानन करै छथि, तऽ कहुना के करबै तैयो कल्याण हेतै, भगवान के नाम के भक्ति के नकलो करबै तैयो अकल ठीक हेतै। महाराज दुनिया के कुचेष्टा केला पर ओहि चीज के नहीं छोड़ियो। तो सुखदेव जी महाराज कहै छथिन सांकेत्यम पारिहास्यम वास्तोभम हेलनमेव वा वैकुंठ नाम ग्रहणम अशेषाग हरम विदु। यदि लोग नाटको कऽ के भगवानक नाम लऽ रहल छथि, हे राधे राधे बस इतनी कहि देलखिन, हुनका पूरा पुण्य प्राप्त भऽ गेलनि। यदि कुचेष्टा कऽ देलखिन झूठे के राधे राधे, कहलकै जे महात्मा छथिन ने झूठे के भरि दिन सीताराम सीताराम करैत रहै छै, कहलखिन ओहि कुचेष्टा केलकै लेकिन ओकरा कते पुण्य भेटतै? तऽ जे ऋषि मुनि महात्मा के भेटै छनि सएह। जना जैन से बिजली में उंगली दऽ देबै तैयो करंट मारत, और अनजान में यदि कखनो सटि गेल तैयो उठा के पटकि देत। ठीक तहिना भगवानक नाम भगवानक भक्ति कहुना के करबै तैयो कल्याणे करते महाराज। न गंगा न गया काशी पुष्करम न प्रयाग कम जीवाग्रे वर्तते यस्य हरिरित्यक्षरद्वयम। भगवान के नाम में एते पुण्य छनि, एते पुण्य गंगा स्नान केला से नहि, प्रयाग गेला से नहि, कोनो भी तीर्थ के एते सामर्थ्य नहीं छनि जते भगवान के नाम में सामर्थ्य छनि। स्नातः सर्वतीर्थेषु सर्वयज्ञेषु दीक्षितः सर्वदान फल प्राप्तम येन संकीर्तितो हरि। संसार के समस्त दान केला से फल नहीं भेट सकै एते, समस्त यज्ञ के फल एते नहीं भेट सकैए, और समस्त स्नान के फल एते नहीं भेट सकै जते एक बेर हरि कहला पर व्यक्ति के उद्धार हेतै और एते फल प्राप्त हेतै व्यक्ति के। तैं गोस्वामी बाबा रामचरितमानस में वर्णन कर रहल छै, भाई कुभाय अनख आलस हो, भाई कुभाय अनख आलस केशवाय नमः, माधवाय नमः, नारायणाय नमः, ऋषिकेशाय नमः। भगवान के नाम सर्वोपरि छथिन महाराज। ताहि दुआरे भगवान के नाम के अपन जीवन के हार बना लिअ, कंठक हार बना लिअ। चलैत फिरैत उठैत बैसैत खाइत पीबैत भगवानक नाम लिअ। भोरे भोर उठलहुँ, ओछाइन पर छी, अरे जे भगवानक नाम प्रिय छथि 10 बेर लऽ लिअ। शौच करै लए जा रहल छी, भगवानक नाम लऽ लिअ। दतमनि करै लए विदा भऽ रहल छी, भगवानक नाम लऽ लिअ। स्नान करै लए जा रहल छी, एके बेर लिअ, लेकिन लिअ। भोजन करै से पहिले लऽ लिअ, घर से निकलै से पहिले लऽ लिअ, कपड़ा पहिरै से पहिले लऽ लिअ, नौकरी प्रारंभ करै से पहिले लऽ लिअ, घर आबै काल में लऽ लिअ, राति में सुतै काल में लऽ लिअ। और यदि अहाँ नियम कऽ लेबै महाराज तऽ भगवान अहाँके हरदम ध्यान में रहतै, कियाकि संसार से उद्धार वह टा करता और केओ नहि कऽ सकैए। यमराज के दूत सब परास्त भऽ के चलि गेलखिन। यमराज के जाके कहलखिन सरकार ऐसे काज नहि करब हम, कियाकि हमरा होइ छला जे अहीं टा मालिक छी, एकटा और मालिक भऽ गेलखिन। तिनकर चेला सब बड़ा 4टा हाथ वाला पीताम्बरी पहिरने आबि कऽ हमरा सबके परास्तो कऽ देलक। तखन यमराज उपदेश केलखिन सबके, कहलखिन सुनो ऐसा नियम सुनियो, जिह्वान वक्ति भगवद गुण नाम ध्येयम चेतश्च न स्मरति तच्चरणारविन्दम कृष्णायणो नमति यच्छिर एकदापि तानानयध्वमश्वतो कृत विष्णु कृत्याण। ऐसा संसार में ओकरा पकड़ब जे भगवान से जकरा प्रेम नहीं होए, भगवान के नाम से जकरा प्रेम नहीं होए, जे नाम नहीं लिए, जे कथा नहीं सुने, जे माथा नहीं झुकावे भगवान के देख के, जकरा हृदय में भक्ति नहीं हो धर्म के प्रति, ओकरा सबके पकड़ के आनू। लेकिन जे सब कीर्तन करैत हुए ओकरा सब लग भूलो चूक सहा नहीं जाए, ई आदेश कऽ देलखिन महाराज। और इमहर अजामिल सोचै छथि, ई जे सुनलखिन शास्त्रार्थ मरे काल में, कहलखिन देखियो हमरा सनक पापी जगत में कियो नहीं और भगवान सनक पतित पावन कियो नहीं, जे हमरा मरियो काल में भगवान कृपा कऽ देलथि और हम केहन नीच छी जे अपन पत्नी के अपन my बाप के छोड़ि के वेश्या संगे रहि रहल छी। त्याग कऽ देलखिन, हरिद्वार आबि गेलथि। संकल्प करै छथि आइसँ ककरो कष्ट नहि देबै, ककरो निंदा नहि करब, ककरो से कलह नहि करब, आ खूब प्रेम से सबके सेवा करबै आ खूब प्रेम से भजन करब। ई जाके संकल्प लेलखिन महाराज कि भगवान विमान पठा देलखिन भजन के बाद, और विमान पर बैस के अजामिल परम धाम के प्राप्ति कऽ लेला। सुखदेव भगवान कहै छथिन राजा परीक्षित के, म्रियमाणो हरेर नाम गृणन पुत्रोपचारितम अजामिलो अप्यगाधाम किम पुनः श्रद्धया गृणन। अब अहाँ सोचियो, अजामिल तऽ बेटा के नाम पुकार केलखिन, भगवानक नाम तऽ नहि लेने रहथिन, लेकिन भगवान तहियो कृपा कऽ देलखिन। तऽ जे भगवानक नाम लेथिन जैन से तऽ तिनका पर कृपा नहि करथिन भगवान। तऽ हमरा सबके तऽ एहन मोन है जे पहले से कह दै छियै भगवान कतौ हमरा पर कृपा करथिन, तऽ भगवान ककरा पर कृपा? मनुख किया बनेलथि भगवान अहाँके? यदि कृपा नहीं करते तऽ मनुख में जन्म नहीं होता। तऽ सबसे पहिलु कृपा जे मनुष्य में जन्म भेल, दोसर कृपा जे भगवान भारत में जन्म दिलथि, और तेसर सबसे पैघ कृपा जे संसार के सर्वश्रेष्ठ भूमि मिथिला धाम में भगवान जन्म दिलथि। तऽ एहिसँ पैघ और की भाग कहबै अहाँ, से हमरा कहू, एहिसँ पैघ भाग हेतै? कनि मिथिला धाम के लेल ताली बजेबियौ तऽ कनि कड़कड़ा कऽ, कनि और जोर से, कनि तालियो के नाम पर तऽ गर्मी अबै छै ने देह में। हाँ, ठंडी बढ़ल छै तऽ कनि तालियो बजा के गरमा जाओ सब गोटे। ताहि दुआरे भगवान के नाम सर्वोपरि छथिन महाराज। तीसरी लगा दे। संसार में जे केओ उद्धार प्राप्त कलथि भगवान के नामे से। सादर सुमिरन जे नर करही, अति अगाध भव सागर तरही, भव बारिद गोपद ईब तरही। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। अरे हो गए भव से पार, लेकर नाम तेरा, नाम तेरा हरि नाम तेरा। सब छियै? कनि हाथ ऊपर करियो प्रेम से। अरे हो गए, जय हो, हो गए, हो गए भव से पार लेकर नाम तेरा। हो गए भव से पार लेकर नाम तेरा। अरे हो गए भव से पार लेकर नाम तेरा। हो गए भव से पार लेकर नाम तेरा। नाम तेरा हरि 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 नाम तेरा। अरे हो गए, जय हो। अरे हो गए, जय हो। हो गए भव से पार लेकर नाम तेरा। हो गए भव से पार लेकर नाम तेरा। राधे। अरे थे नल नील जाति के वानर। नील जाति के वानर। नल और नील जाति के वानर। नल और नील नील जाति के वानर। राम नाम लिख दिया शिला पर। राम नाम लिख दिया शिला पर। अरे राम नाम लिख दिया शिला पर। राम नाम लिख दिया शिला ओ, पर। अरे हो गई सेना पार लेकर नाम तेरा। हो गई सेना पार लेकर नाम तेरा। अरे हो गया सेतु तैयार लेकर नाम तेरा। हो गए सेतु तैयार लेकर नाम तेरा। अरे वाल्मीकि अति दीनहीन था। वाल्मीकि अति दीनहीन था। बुरे कर्म में सदा लीन था। बुरे कर्म में सदा लीन था। अरे बुरे कर्म में सदा लीन था। बुरे कर्म में सदा लेकिन लीन था। भगवान का नाम का चमत्कार देखियो। करी रामायण तैयार लेकर नाम तेरा। हरि रामायण तैयार लेकर नाम नाम तेरा। अरे हो गए भव से पार लेकर नाम तेरा। हो गए भव से पार लेकर नाम तेरा। राधे। हरी सभा में द्रुपद दुलारी। हरि सभा में द्रुपद दुलारी। कृष्ण द्वारिका नाथ पुकारी। द्वारिका नाथ पुकारी। अरे भरी सभा में द्रुपद दुलारी। हरि सभा में द्रुपद दुलारी। कृष्ण द्वारिका नाथ पुकारी। कृष्ण द्वारिका नाथ पुकारी। दुशासन एहन महान बलशाली व्यक्ति, तिनकर दुनू गट्टा दुखा गेलनि। अरे बढ़ गया चीर अपार लेकर नाम तेरा। बढ़ गया चीर अपार लेकर नाम तेरा। अरे हो गए भव से पार लेकर नाम तेरा। हो गए भव से पार लेकर नाम तेरा। कनी मोन से ताली बजेबियो, मोन से ईमानदारी पूर्वक ताली भगवान को भजने में बजायल जाइ छै, आन घड़ी ने। खूब प्रेम से बजाओ। राधे। गज ने आधा नाम पुकारा। के सब व्यक्ति छोड़ि देलकनि, कुटुम्ब छोड़ि देलकनि, पत्नी छोड़ि देलकनि, बेटा छोड़ि देलकनि, कियो रक्षा नहीं करे लेलनि। तो नारायण अखिल गुरु भगवान नमस्ते। जगत के जे स्वामी छी, जे जगत के निर्माण पालन और संहार करी छी, हे नारायण हम रक्षा करू। तो नारायण कहे से पहले भगवान पहुंच गेलखिन। गज ने आधा नाम पुकारा, आधा नाम पुकारा, गरुड़ छोड़ कर उसे उबारा, गरुड़ छोड़ कर उसे उबारा, किया ग्राह का संहार लेकर नाम तेरा, ग्राह का संहार लेकर नाम तेरा, अरे हो गए भव से पार लेकर नाम तेरा, हो गए भव से पार लेकर नाम तेरा, नाम तेरा हरि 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 हरि बोल। नाम तेरा। अरे हो गए, जय हो, हो गए, जय हो, हो गए भव से पार लेकर नाम तेरा, हो गए भव से पार लेकर नाम तेरा, अरे हो गए भव से पार लेकर नाम तेरा, हो गए भव से पार, लेकर नाम तेरा, अरे हो गए भव से पार लेकर नाम तेरा, हो गए भव से पार लेकर नाम तेरा। भोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। हो गए भव से पार लेकर नाम तेरा। प्रेम से कहियो तो राधे राधे, राधे राधे, कनी बेर और जोर से कहियो सब गोटे राधे राधे। भगवान के नाम जत उच्चारण होइ छै ओत नरक के प्राणी नहीं पहुंच सकैए, जमराज के दूत नहीं पहुंच सकै छै। जमराज के तो दूत के छोड़ दियौन, जमराज ओहि व्यक्ति के दंड नहीं दै छथिन। गरुड़ पुराण के श्लोक बड़ा प्रसिद्ध छै। तो गरुड़ पुराण में कहै छथिन, कृष्ण नाम नान नरकम पश्यन्ति गत किल विषाह यमं च तटभटांश्चैव स्वप्नेऽपि न कदाचन। भगवान कृष्ण के नाम जिनका मुखारबिंद से निकल जाइ छै, राम कृष्ण सीताराम राधे श्याम, ई शब्द निकले देरी एते पुण्य हुनका प्राप्त होइ छनि, तो नरक के दर्शन नहीं करी छै, स्वप्ने भी न, स्वप्नों में दर्शन नहीं करी छै, सद्यः कतऽ से जेता। कृष्ण नामना न नरकम पश्यन्ति गत किल विषाह यमं च तटभटांश्चैव स्वप्ने भी न कदाचन। नहीं जमराज के दर्शन करै छथि, नहीं जमदूत के दर्शन करै छथि, नहीं बैतरणी जा पड़ै छनि हुनका। भगवान के नाम एतेक महाराज पवित्र छथिन, पतित पावन नाम सीताराम सीताराम, मधुर मधुर नाम राधे श्याम राधे श्याम। तैं खूब प्रेम से भगवान के नाम का आस्वादन करैत रहबाक चाही। ई कथा सुखदेव जी महाराज के अगस्त जी सुनेने रहथिन, वएह कथा सुनेलखिन। आगू के प्रसंग में प्रचेतागण जे समुद्र में तपस्या करे लए गेल रहे, हुनकर विवाह भेलनि ने परमलोचा नाम के अप्सरा से, जाहिमे हुनका दक्ष सावरणी नाम के पुत्र भेलनि, जे 10,000 पुत्र के उत्पन्न केलथि, लेकिन नारद बाबा सबके बाबाजी बना देलखिन। फिर 1,000 हरियश्व नामक बहुला हरियश्व नामक पुत्र सबके प्रकट केलखिन है, ओ सबके बाबाजी बना देलखिन। तो दक्ष प्रजापति नारद बाबा के श्राप दऽ देलखिन जे अजुका बाद जगत में 2 घड़ी से बेसी कतौ टिकबे नहीं करब, नहीं बेसी टाइम अहाँके रहत, नहीं ककरो कान फूकल हैत, मंत्र दे में समय लगै छै। नारद जी कहलखिन अहाँ तऽ कृपा कऽ देलियै हमरा पर में, आब तऽ हमरा एहि गाम से ओहि गाम जबाक हैत तऽ टेम्पू में बस में बैसे के प्रतीक्षा नहीं करऽ पड़त, अपने मने हमर ट्रेन खुजि जेतै। महाराज नारायण नारायण जाकि 2 बेर नारायण कहै छथिन, नारद बाबा अंतर्धान। दक्ष प्रजापति के पश्चाताप भेलनि, नारद जी असली महात्मा छिया, यदि चाहते तऽ हमरो श्राप दऽ सकै छलथि। एकर अर्थ छै जे गैरक बदला गैर नहीं होइ छै, श्रापक बदला श्राप नहीं होइ छै। जे वास्तविक में भगवान के भक्त छथि तो गैरक जवाब गैर से नहीं दै छथिन, मौन भऽ के दै छथिन। भागवत में लिखल कि ने, जखन मुंह से गैर निकलै छै और यदि सामने वाला जवाब नहीं देलक तऽ अग्निबाण बनि के वापस वएह व्यक्ति के जीवन के तबाह कऽ दै छै। ताहि दुआरे गैरक जवाब गैर नहीं छियै, श्रापक जवाब श्राप नहीं छियै। अपन पुण्य के बचा के राखू। ओकरा एना भऽ जेतै, वज्र खसि पड़तै, घर खसि पड़तै, एना हेतै, ई हेतै, ई सब बाजैके नहि काज छै। यदि अहाँके केओ अधला सोचि रहल छथि, हुनको लेल भगवान से प्रार्थना करियौन, सरकार ओकरो नीक करबै। सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया। दक्ष प्रजापति पुनः 60टा बेटी के जन्म देलखिन, पत्नी हुनकर पत्नी अपन कोख से। ताहिमे 10टा बेटी के विवाह धर्मराज से केलथि, 13टा बेटी देलखिन कश्यप जी के, 27टा बेटी चंद्रमा के ब्याह देलखिन, 2टा भूत ऋषि, 2टा अंगिरा ऋषि और 2टा कृषासु नामक ऋषि के देलखिन, 4टा बेटी बचि गेलनि त्राक्षधारी कश्यप जी के दऽ देलखिन। एवं प्रकारे दक्ष प्रजापति के जे संतान छथिन बेटी 60टा, हिनके वंश में देवता, दानव, मानव, पशु, पक्षी, गाछ वृक्ष, माने जतेक चीज चराचर में देख रहल छी हिनके नैत नातिन छियनि सबटा। यह वंश में राक्षस कुल में रचना कुमारी के जन्म भेलनि, जिनकर 2टा बेटा त्वष्टा ऋषि से विवाह भेला पर विश्वरूप और महाराज विश्वरूप नामक बेटा भेलनि हिनका। विश्वरूप जी के नारायण कवच के ज्ञान रहनि और एक बेर जखन देवराज इंद्र जखन बृहस्पति कुल अपन गुरु बृहस्पति के अपमान केलखिन, आइ हमर गुरुजी कहैत रहे, हम पुछलियनि सरकार श्री वाचस्पति मिश्र जी बड़ विद्वान छलखिन, कहलथि विद्वान? तो हम कहलियै महापुरुष, तो कहलथि महापुरुष वो साक्षात बृहस्पति के अवतार रहे, एतेक मेधा नहि लोक के भऽ सकैए, एहन व्यक्ति छलखिन। गुरुजी कहैत रहथिन साक्षात बृहस्पति आयल रहथिन समाज के कल्याण करे के। तो बृहस्पति के अपमान केलखिन तो बृहस्पति सोचलनि जखन इनका नहीं हमर जरूरत छनि हम जाइ छी। अब गुरु के अभाव में राक्षस सब आक्रमण केलकनि तो तखन विश्वरूप लग में पहुंचला, विश्वरूप जी के गुरु बनेला। विश्वरूप जी नारायण कवच के ज्ञान दिलखिन। नारायण कवच के बल पर में पुनः स्वर्ग पर शासन कला इंद्र। लेकिन एक दिन देखलखिन विश्वरूप जी के हवन करे काल में राक्षस के लेल सेहो हवन करैत, कियाकि हिनकर नानी गाम राक्षस के एहिठमा रहैत, तो सोचलखिन हमर नानी गाम जे खत्मे भऽ जेतै तऽ हमर माय नैहर कतऽ जेतै, तैं देवता तऽ बढ़बे करैत, कखनो कनि कनि के राक्षसो के दऽ दै छलखिन। देवराज इंद्र मारलथि हिनका, वध कऽ देलखिन, जाहिके कारण हिनका ब्रह्महत्या के दोष लगलनि। ऋषि मुनि महात्मा कहलखिन ब्रह्महत्या के दोष छै महाराज, एकरा से बचनाइ कठिन है। इंद्र कहलखिन तऽ कोनो उपाय करू, तो कहलखिन एकरा बाँटि दियौ। जेना दुख बाँटि दै छै लोक तऽ दुख बटा जाइ छै। ब्रह्महत्या के बाँटि देलखिन, एक भाग लेलखिन, चतुर्थांश लेलखिन स्त्री। तैं स्त्री के 4 दिन मासिक धर्म होइ छनि, रजस्वला होइ छथि माता बहिन। और धरती के देलखिन, धरती में ऊसर होइ छै। जल के देलखिन, जल में बुलबुला होइ छै, फेन होइ छै। और गाछ के देलखिन, गाछ में गोंद होइ छै, लस्सा। ई सब ब्रह्महत्या छियै। और एहि से पुनः निवृत्त भेला के बाद महान फल के प्राप्ति करै छथि। गाछ के वरदान देलखिन जे कतबो मुंह काटि देतै तऽ बगल से ठाढ़ि भऽ जायत। स्त्री के आशीर्वाद देलखिन, अहाँ सदैव पुरुष संग कऽ सकै छी, अहाँके कौमारित्व बरकरार रहत, इत्यादि इत्यादि देलखिन। धरती के देलखिन, कतबो केओ खाद कऽ देतै फेर भेट जायत। लेकिन महाराज विश्वरूप के मरला के बाद विश्वरूप के पिताजी के क्रोध हलनि और यज्ञ कऽ के वृत्रासुर नामक राक्षस के प्रकट कला। वृत्रासुर इंद्र के परास्त कऽ देलखिन। इंद्र भगवान के शरण में गेलथि। भगवान कहलखिन आबो बुझलिए जे गुरु के महत्व की होइ छै, जे गुरु के अपमान के लिए आप बुझलिए जे गुरु बिना की होइ छै गैत। एकर अर्थ की छै जे बिना गुरु के इंद्रो के कल्याण नहीं छै, बिना गुरु के ब्रह्मो जी के कल्याण नहीं छै। गुरु बिनु भव निधि तरहि न कोई, जौ बिरंचि शंकर सम होई। और तो छोड़ दियो, संसार में चोरो यदि बढ़िया जगह चोरी करते ने तो ओकरो कोनो गुरु लग में जाके सीखऽ पड़ै छै। अब अहाँके पॉकेट काटि लेलक, अहाँ बुझबो नहि केलियै, तऽ ओकरा ट्रेनिंग जे भेटल छै ते ने काटि लेलक। अधकच्चू रहै छै तऽ पकड़ा गेल, पकड़ा गेल तऽ धुनि दै छै लोक। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। तहिना ताहि दुआरे गुरु बहुत आवश्यक छै। देवराजेंद्र कहलखिन सरकार आब एहि बेर रक्षा करू हमरा, जाओ गुरु लगमे। गुरुजी के पैर पकड़ ले। भगवान कहलखिन जाओ दधीची बाबा लगमे, और दधीची बाबा के देह के हड्डी मांगि के लाओ। हुनकर देह में बड़ सामर्थ्य छनि, हड्डी में सामर्थ्य किया रहे। तऽ परशुराम भगवान जखन 21 बेर क्षत्रिय विहीन धरती कऽ देलखिन, सबटा अस्त्र शस्त्र जाके देलखिन दधीची बाबा के राखै लए। अब दधीची बाबा के भजन में बाधा होवे लगलनि। जब एकरा के ओगरैत रहत, हम भजन करब कि हम ई तलवार, ई घरास, ई फरसा, ई धनुष, ई हम एकरा ओगरैत रहब? तो दधीची बाबा सबटा अस्त्र शस्त्र के पाथर पर पीस के घोड़ि के पी गेलथि। जे दिन एता परशुराम जी तै दिना दऽ देबै। तो परशुराम जी एबे नहि केलखिन लै लए। तऽ तैं हड्डी में सबटा सामर्थ्य हुनका रहनि, तैं जाके हड्डी में कनलखिन, हड्डी से बनले वज्र, और वज्र के द्वारा लऽ के जखन आक्रमण केलखिन तऽ महाराज वृत्रासुर के वाणी बदलि गेलै। नन्वेश वज्रस्तव शक्र तेजसा हरे दधीचे तपसा सतेजितः तेनैव शत्रुं जहि विष्णु यंत्रतो यतो हरिर्विजय श्री गुणास्ततः। ओ वृत्रासुर राक्षस छिया, लेकिन देखियो हुनकर बुद्धि केहन छलनि। ध्यान दियो, प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। वृत्रासुर कहै छथिन, हे इंद्र, आय अहाँके युद्ध में विजय निश्चित है, अहीं के जीत है। कहलखिन से केना बुझलियै? कहलखिन जिनका लग में भगवान छथिन और महात्मा का आशीर्वाद छनि, गुरु के कृपा छनि, जीत हुनके होइ छनि। यतो हरि ततो विजय, जतऽ भगवान ओतहि सब किछु। ताहि दुआरे अहाँके विजय निश्चित है, कियाकि दधीची बाबा के देह के हड्डी से वज्र बनले है और भगवान एहिमे साक्षात छै। लेकिन हे इंद्र, यदि हमरा समय देतो तो कनी हम भगवान के याद कऽ लेतहुँ, कियाकि हमर मृत्यु निश्चित है। अब अहाँ सोचियो, मौत से पहले व्यक्ति के भगवान के नाम केना याद आबि जेतै? राक्षस के, एतऽ मनुष्य के याद नहि अबै छै, राक्षस के केना याद एतै? ई हुनकर पूर्व जन्म कैल कर्म छनि। पूर्व जन्म राजा चित्रकेतु रहथि, बेटा मरि गेलनि तै वियोग से पागल होइत रहथि। अंगरा ऋषि देने रहथिन फल, तऽ बच्चा भेलनि, सोतिन सब मारि देलकै, बच्चा मरि गेलै। देवर्षि नारद जी एलखिन और आत्मज्ञान देलखिन, लेकिन नहि प्रभाव पड़लनि। तो आत्मा के बजेलखिन बेटा के, नर ओले महाराज जमराज जी के एहिठमा से। अहाँके पिताजी कहि रहल छथि, कहलखिन ई 32 बेर हमर बेटा भेल छथि, आइ तक कहियो कहै लेलियनि? एक बेर बेटा भेलनि तऽ एते मोह भऽ गेलनि हिनका, आब हम नहि चिन्है छियनि हिनका, मरलाके बाद कोनो जान पहचान नहि। हमसब जकरा लेल कनि के बीपी बढ़ा लै छी, शुगर बढ़ा लै छी, आँखि धसा लै छी, ओकरा सबके मतलब नहि छै। ताहि दुआरे अगर जीबै छी, जे जीबै छै तकर चिंता करू, मरलाहाके चिंता नहि करबाक छै। प्रेमसँ कहियौ राधे राधे। जे गेलखिन तिनका जाय दियौन, अहूँ सरकार सुख करू, हमहूँ सब ठीक छी। आ कनबाको है तो कनि कनि अपन कनि लिअ लोकके देखबैके लेल। हाँ, लेकिन जखन जाके टाइम बीते तऽ फेर स्ट्रांग बनि जाउ, कियाकि यदि अपना देहमे सामर्थ्य नहि रहत तऽ केओ नहि करत। हाँ, कतबो गाल फुला के बैसल रहब, केओ नहि करत। पराधीन सुख सपने हो नाही, तैं अपना देहमे सामर्थ्य राखू। दुनिया के नियम छी, हमहूँ मरबै, अहूँ मरबै, सब मरतै महाराज, मर्त भुवन छियै। ताहि लेल बेसी टेंशन नहि करबाक छै। टेंशन ओकर करू जे सामनेमे है, आ जे चलि गेला तऽ चलि गेला महाराज, हुनका मोह नहि रहनि तऽ अहाँ लेल मोह की करू हम? अहाँके हमर मोह नहि भेल तऽ हम अहाँके लेल किया मोह करू महाराज? राम जी सेहो कनलथि पिताजी के एक दिन, जे दिन सुनलखिन ताहि दिन भगवान कानऽ लगला। लेकिन कहाँ छै जे भरि दिन भरि राति कनिते रहे जे हमर पिताजी चलि गेला, चलि गेला। सबके गनाइ छै दुनिया से, निश्चिते रहे गनाइ छै। आया है सो जाएगा। तऽ वृत्रासुर ई चित्रकेतु राजा के जखन मोह टूटलनि तखन नारद बाबा के चेला भऽ गेला, खूब भजन केलथि। भजन के बल से गेला कैलाश। कैलाश पर्वत पर देखलखिन पार्वती मैया भोला बाबा के बैसल एके ठाम। संसारक लोक के जे छै ने बुद्धि बदले में बड समय लगै छै। तो जाके देखलखिन दुनू गोटे एके ठाम सटि के बैसल रहथिन, तऽ कहलखिन देखियौ तऽ लाज ताज नहि होइ छै, एके ठाम दुनू गोटे सटि के बैसल छथि। आ भोला बाबा पार्वती मैया दुनू तऽ एक तत्व छथिन। माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वर। अब my के प्रति लोक के ई भाव रहते तऽ श्राप दऽ देलखिन भगवती। अहाँके बुद्धि अखनो नहि बदलल, राक्षस के बुद्धि इएह छियै, मायो बाप के प्रति ओकरा हृदय में प्रेम भाव नहि रहै छै, तैं राक्षस भेला। लेकिन महादेव दयालु कृपालु कहलखिन जे यदि श्राप देबे के लिए तऽ किछु आशीर्वादो दियौ ने, अहाँ तऽ माँ छियै। तऽ पार्वती मैया तुरंत आशीर्वादो देलखिन जे भले राक्षस अहाँ भऽ जायब, लेकिन अहाँके अंत समयमे भगवानके याद आयत। तैं भगवानके याद एलनि और 4टा श्लोकमे भगवानके स्तुति केलखिन। अहम हरे तव पादैक मूल दासानुदासो भवितास्मि भूयः मनस्मरेता सुपतेर्गुणांस्ते गृणीतु वाक् कर्म करोतु कायः न नाकपृष्ठं न च पारमेष्ट्यं न सार्वभौमं न रसाधिपत्यं न योगसिद्धिरपुनर्भवं वा समञ्जसत्वाविर्हज्य काङ्क्षे अजातपक्षा इव मातरं खगास्तन्यं यथा वत्सतरा क्षुधार्ता प्रियं प्रियेव विशतं विषण्णा मनोरविन्दाक्ष दिदृक्षते तां ममोत्तम श्लोक जनेषु सर्वं सख्यं संसार चक्रे भ्रमतः स्वकर्मभिः त्वन्मायात्मद दारगेहे ख्वासक्तनाथस्य न नाथ भूया ख्वासक्त चित्तस्य न नाथ भूयात्। ई 4टा श्लोक में वृत्रासुर स्तुति केलखिन भगवान के। भगवान प्रकट भऽ गेलखिन, भगवान भाव के भूखल छथि। जखन व्यक्ति घर में बैस के सब सुख रहे छै तऽ हमरा याद नहि कयल होइ छै लोक के। ई तऽ युद्ध करे काल, मारि करे काल, रणभूमि में हमरा याद कऽ रहल है। ई सामान्य व्यक्ति नहि है। की मांगब, मांगू की ले? तऽ सरकार हम जाहि जोनी में जाकर जन्म ली अहाँके नहि बिसरी, और अहाँके जे भक्त सब छथि तिनकर चरण कमल के भक्ति करे के सौभाग्य हमरा प्राप्त हुए। हम महात्मा सबके चेला बनी। हम भगवान कहलखिन और किछु मांगि लिअ, स्वर्ग लेब? कहलखिन नानाक पृष्ठ हमरा स्वर्ग नहीं चाही। अच्छा ब्रह्मलोक? न पारमेष्ट हमरा ब्रह्मलोक नहीं चाही। 14 भुवन? कहलखिन न सार्वभौमम न रसाधिपत्यम। तो और की ले? योग सिद्धि? कहलखिन ई सब किछु नहीं चाही। अहाँके दर्शन के लेल मन व्याकुल रहे 24 घंटा। 24 घंटा हमर मन छटपट करैत रहे जना अजात पक्षा बिना पंख के पक्षी के बच्चा जना my के लेल व्याकुल रहे छै, गाय के बच्चा दूध पीबै ले जना व्याकुल रहे छै, नव दुल्हिन जना पति से भेंट करे के लेल परदेश में रहे वाला बर से भेंट करे के लेल व्याकुल रहे छै, तहिना हमरो मन व्याकुल रहे अहाँ से भेंट करे। ई 3टा उदाहरण देलखिन। नव दुल्हिन के मन कतऽ रहे छै? पति पर। गाय के बच्चा के मन कतऽ रहे छै? My पर में। आ पक्षी के बच्चा के ध्यान अपना my पर रहे छै, गेलै चारा आने के लेल, दाना आने लेल, हमरा दाना देते मुँह में। तऽ तहिना हमरो सबके ध्यान कतऽ रहे? तऽ भगवान पर। काम ही नाड़ी पियारी जी में लोभई प्रिय जी में दाम तिनि रघुनाथ निरंतर प्रिय लागई मोहिरा। जेना कामी व्यक्ति के स्त्री पर ध्यान रहे छै और लोभी के रुपया पर ध्यान रहे छै, सुतयो काल में गन ले तो भोरे उठे देरी पहले गनते कहीं कम नहीं तो भगले, तहिना हमरो सबके ध्यान भगवान पर में रहे, तहिना ध्यान हमरो सबके भगवान में लागल। राधे एहने ध्यान हमरो सबके बनल रहे। ई वरदान मंगलखिन है देवराज इंद्र कहाते मृत्यु भेलनि, लेकिन ई परम पद के प्राप्त केलनि। इंद्र के ब्रह्महत्या लगलनि, एते दिन तक कमल सरोवर में जाके, मान सरोवर में जाके नुका के रहला। राजा नहुस एते दिन तक इंद्र बनलखिन, हुनको इंद्राणी से लोभ भऽ गेलनि तो ओहो ब्राह्मण सबके देह पर चढ़ के जाइत रहे पालकी पर। श्राप देलखिन अगस्त ऋषि, तो श्राप के कारण अजगर बन के जन्म लेला। पुनः इंद्र के अश्वमेध यज्ञ करेलखिन, तखन ब्रह्महत्या से निवृत्त भेलै। तो एहि तरहे महाराज भगवानक भक्त कोनो एहन समुदाय नहीं छै जतऽ भक्त नहीं छथिन भगवान के। तैं कखनो ई अभिमान नहीं करबाक चाही जे हमही टा भक्त छियनि भगवान के, हमही टा भगवान के बड मानै छियनि, बाकी और नहीं केओ मानै छनि। एक से एक भक्त भगवान के दुनिया पर। आगू के प्रसंग में महाराज दिति महारानी के 49टा बेटा भेलनि, तिनकर प्रसंग जे मरुदगण कहेला। और ओहि के आगू प्रसंग जखन युधिष्ठिर जी महाराज प्रश्न केलखिन राजसूय यज्ञ के अवसर पर, जखन भगवान शिशुपाल गैर पढ़े वाला शिशुपाल, दिन राति गरियाबे वाला शिशुपाल के भगवान अपना हृदय से लगा लेलखिन। मारला के बाद चक्र सुदर्शन से 100 अपराध तक ओकरा छोड़ने रहती, जाकि सेंचुरी पुरले, एक से गैर से जाकि 101 भेलै तो चक्र सुदर्शन कंठ काटि देलखिन। लेकिन हुनकर आत्मा भगवान के चरण में प्रवेश कऽ गेलनि और भगवान ओकरा विमान पर बैसा कऽ पठेलखिन अपन धाम। तो युधिष्ठिर जी प्रश्न केलखिन जे दिन राति गरियाबै छलनि तकरो भगवान उद्धार कऽ देलखिन। कहलखिन देखियौ, दोस्ती लोक ओतेक मोन से नहि करै छै। प्रेम जे रहै छै ने, तऽ प्रेमोमे देखबै कखनो कखनो लोक मोन पड़ै छै, अच्छा आब खा पी लेलहुँ, कनि फोन पर गप कऽ लै छी, कखनो याद आयल। पतियोसँ प्रेम है तऽ कखनो कखनो प्रेम, बच्चोसँ प्रेम है तऽ कखनो कखनो प्रेम, लेकिन दुश्मनसँ जते प्रेम छै लोकके, एते प्रेम भगवानसँ नहि छै। दुश्मन तऽ हरदम 24 घंटा माइंडेमे रहै छै। तैं राक्षस सब जखन भगवान जन्म देलखिन तऽ भगवान लगमे एलनि कनैत कनैत, सरकार हमर सबके उद्धार केना हेतै, कियाकि अहाँ तऽ बड्ड नियम कानून बना देलियै, एते तऽ कयल नहि हेतै हमरा सबके। रावण कहलखिन मंदोदरीके, होई है भजन न तामस देहा, मन क्रम वचन मंत्र दृढ़ एहा। हमरा भजन नहि कयल है, हम तामसी छी। देखियौ, आहार के लेल जे कहै छथिन महात्मा सब जे नहि खाओ ई सब आहार, ई गड़बड़ है, ई नहि पीबू ई गड़बड़ है, तकर कारण की छै? तऽ भक्ति नहि कयल है, तामसी। ओ खाइयो वाला बुझै छथिन, जे खेनहारो छै हुनको एक ने एक दिन छूटि जाइ छनि, अने आब नहि खायब, चित्त से उखड़े उखड़ै छै कि नहि उखड़ै छै से हमरा कहू। जे करैयो वाला लोक छै, देखैत हेबै बनबै वाली सबके अकछ रहै छै मोन, खाय वाला तऽ कीन कहीं लेलकै, लेकिन बनबै वाली सब कहत मोन घिन घिन करैया, कियाकि गड़बड़ बुझाइ छै। आ ताहि दुआरे बर्तन बासन सब रहै छै बाथरूम लगमे टांगल, की करतै, समस्या छै। निकाह बर्तन घर में लगते लोग, आखिर की कारण छै? नवका चूल्हा हेबाक चाही, पूजा पाठ में नवका बर्तन हेबाक चाही, ई सब एकरा कात पर आगू सब बुझै छै लोक, ई बात नहि छै नहि बुझै छै, लेकिन की करते, आदत भऽ गेल छै महाराज, आदत भऽ गेल छै तऽ आदत के छूटे में टाइम लगै छै, ताहि दुआरे नहि कोनो बात, छूटबे करते धीरे धीरे। तो भगवान के जे भक्त छथिन राक्षस सब, ओ भगवान से दुश्मनी करै छै। भगवान कहलखिन अहाँ सब दुश्मनी करू हमरा से, दुश्मनी करब तऽ हे से उद्धार भऽ जाय। तैं भगवान के गैरो पढ़ल जाइ छै ने, ई हमरा सबके तऽ सर्टिफिकेट भेटल है अपना मिथिला में, जे हमसब अपना पाहुन के जखन चाह ओझा के दुल्हा सरकार के रामजी सरकार के गैर पहिर सकै छियै। अरे राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता द बबुआ लोग बातें काहे गारी, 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 बता द बबुआ। राम जी से पूछे हो, राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता द बबुआ लोग बातें काहे गारी, बता द बबुआ लोग बातें काहे गारी, ई गारि नहि छै, ई प्रेम छै, प्रेम से अपन पाहुन के मना रहल छथिन मिथिलानी से। राधे। राजा दशरथ जी कैलन होशियारी, राजा दशरथ जी कैलन होशियारी, एकटा पुरुष पर, एकटा पुरुष पर तीन तीन टा नारी, बता द बबुआ। एकटा पुरुष पर तीन तीन टा नारी, बता द बबुआ लोग बदेत काहे गारी, बता द बबुआ लोग बदेत काहे गारी, बता द बबुआ। राधे। राक्षस सब हुनका से बैर करै छथिन। तुलसी अपने राम को रीझ भजो चाहे खीज। भक्तियों के अलग अलग लक्षण छै महाराज, भक्तों के अलग अलग देखियो, जकर जकर जेहन हृदय छै ते अनुसार ओकर ओकर स्थान देल गेलै। रावण के पूरा ज्ञान छनि जे ई राम साक्षात जगत के स्वामी छियै, तैं कहै छथिन खरदूषण मौसम बलवंता तिनहि कुमारहि बिनु भगवंता, सुर रंजन भंजन मही भारा, जौ भगवंत लीन अवतारा, तो मैं जाय बैर हट करऊं, प्रभु शर प्राण तजो भव तरऊं। रावण के बुझल छनि तैं शत्रुता केलखिन भगवान से जे हिनका हाथे मरल मरब परम गति के प्राप्त है। यह गति छै हिरण कश्यप के। हिरण कश्यप भाय के मरला के बाद भगवान से दुश्मनी कह के ब्रह्मा जी के तपस्या करे लगला महेंद्र पर्वत पर, और महाराज बड़ा भयंकर तपस्या केलथि। कते वर्ष तक? तो 36,000 वर्ष तक तपस्या केलखिन। ब्रह्मा जी कहलखिन उत्तिष्ठो तिष्ठ भद्रम ते तब सिद्धोसि काश्यप, वरदोहम अनुप्राप्तो व्रियताम इप्सितो वरः। आसन कठिन तपस्या तक क्यों नहीं केने रहत? नैतत्पुरवर्ष यस चक्रुर न करिष्यन्ति चापरे, नहीं क्यों केने रहत आ नहीं क्यों करता। तो 36,000 वर्ष में क्या है कह दिलखिन ब्रह्मा जी? तो कहलखिन 36,000 वर्ष मनुख वाला ने देवता वाला वर्ष से कई युग तक। ब्रह्मा जी कहलखिन मांगू की ले? तो अजर अमर बना दिया। कहलखिन ई तो संभव नहीं है, जातस्य हि ध्रुवम मृत्यु ध्रुवम जन्म मृतस्य च, ई डिग्री हम नहीं दऽ सकै छी, एहिके अलावा दोसर कोनो सर्टिफिकेट मांगू। तो कहलखिन न भूमो नाम्बरे मृत्यु न नरे न मृगेरपि नांतर दिवा बहिर्नक्तम अन्यस्माद विचायुधे, न दिन में मरू न रात में मरू, न ऊपर मरू न नीचे मरू, न भीतर मरू न बाहर मरू, न अस्त्र से न शस्त्र से, न नर से न बानर से न जानवर से, न ऋषि से न मुनि से न महात्मा से, न देवता यक्ष किन्नर गंधर्व किसी से भी नहीं, यहां तक कि 12 महीने में हमारी मृत्यु ना हो। आंख जब बनायल है मास माघ फागुन चैत बैसाख जे ठकार, एहिमे हमर मौत नहीं हुए। आंख बनायल 12 महीना में मौत नहीं हुए हमर। भगवान ब्रह्मा जी आशीर्वाद the दिलखिन, ताते में दुर्लभा पुंसाम यान वृणी सुवराण मम। हे बेटा, अहाँ सनक ने क्यों तपस्या केलक, ने अहाँ सनक क्यों वरदान मंगलक, जाओ ताहि दुआरे दऽ देलक। वरदान के बल पर में त्रिभुवन पर शासन भऽ गेलै हिरण कश्यप के। सबके चुन चुन के मारऽ लगलखिन। यत्र यत्र द्विजा गावो वेदाः वर्णाश्रमा क्रियाः तम तम जनपदम यात संदीप यत वृश्चत। जे जे गाम में यज्ञ होए ओकरा विध्वंस कऽ दे, वेद पाठ करे वाला के मारि दे, भजन करे वाला के मारि दे, गौ हत्या वेद के जरा देलखिन। एहि तरहे महाराज हिरण कश्यप अत्याचार करऽ लगला। देवता सब गेलखिन भगवान के शरण में, सरकार हमर सब रहना रहते सब दिन या ठंडी लागल रहते। कहलखिन नहीं नहीं हेते हेते हेते, समय बदलते समय बदलते, एना कप कपी नहीं रहती सब दिन। जखन हिनकर बेटा हमर भक्ति करते और ये अपन बेटा पर अत्याचार करते तखने हम हिनकर वध कऽ देबनि। अहाँ सब शांत भऽ जाउ। हिनके बेटा भेलखिन 4टा, हलाद, अनुहलाद, सनहलाद और चारिम छथिन प्रहलाद जी महाराज। छथि सबसे छोट लेकिन गुण में सबसे पैघ छथि प्रहलाद जी। ब्रह्मण्य शील संपन्न सत्य संधो जितेन्द्रिय आत्मवत् सर्वभूतानाम एकः प्रिय सुहृत्तमः। सब भगवान के देखे वाला ब्राह्मण के परम भक्त। देखियो ब्राह्मण के प्रति यदि अहाँ के हृदय में भक्ति नहीं है, श्रद्धा नहीं है, शास्त्रक बात कहै छी हम ई हम अपना लेल नहीं कहि रहल छी, तऽ अहाँके भगवानों के प्रति भक्ति नहीं हैत कयल। कियाकि भगवान स्वयं हुनका प्रति भक्ति करै छथिन, भगवान स्वयं हुनका प्रति भक्ति करै छथिन। कियाकि संसार के लोक के ज्ञान देवला के छथिन तऽ ब्राह्मण छथिन। ताहि दुआरे हुनका प्रति व्यक्ति के श्रद्धा के भाव रखबाक चाही। तो ब्रह्मण्य सबसे पैघ गुण की छनि? ई ब्राह्मण के भक्त छनि, शील संपन्न सज्जन छथि और सबसँ पैघ हिनकामे की तऽ जितेन्द्रिय छथि, हिनकर मन कखनो इम्हर उम्हर नहि जाइ छनि गलत रास्ता पर मे, सदैव भजन करै छथि, साधु संत महात्मा के सेवा करे वाला छथि। जखन ई पैघ भेलखिन तऽ गुरुकुल गेलखिन पढ़े लए, पिताजी पठेलखिन, शुक्राचार्य के बेटा गुरुकुल खोलने रहथिन संडामर, गेला पढ़े के लेल। पढ़ि के एला, पिताजी पुछलखिन बौआ एते दिन जहाँ पढ़लियै से सबसँ नीक की लागल से हमरा कहू। राधे, कतेक सुंदर बात कहै छथिन प्रहलाद जी महाराज। तत साधु मन्ये सूर्यवर्य देहिणाम सदा समुद्विग्न धियाम सदग्रहा हित्वात्मपातम गृहमन्धकूपम वर्णम। छी सबटा अहींक छी, अभी हम सबटा अहाँके अर्पण कऽ रहल छी सरकार। तेरा तुझको अर्पण क्या ले लागे, सर्वस्व समर्पण अब सौंप दिया इस जीवन का सब भार तुम्हारे हाथों में। या भक्ति छी पिताजी। एक तऽ राकस ते प्रसन्न होता, भगत कहाँ भक्ति वाला ज्ञान देवे तोरा नीक लगते, और यदि दुर्जन व्यक्ति लग में जाके अहाँ भक्ति के प्रचार प्रसार करवे तो तखन तो महाराज मारे ले दौड़त अहाँके, कियाकि ओकरा मिर्चैया लागि गेलै। तो हिरण कश्यप बड्ड शासन केलकै, लेकिन प्रहलाद जी के भक्ति नहीं टूटलै। एतऽ तक कि प्रहलाद जी अपन गुरुकुल में रहे वाला सब बच्चा के भक्ति के ज्ञान दऽ देलखिन। अकच्छ भऽ के महाराज हिरण कश्यप हिनका पहाड़ पर से खसबा देलखिन, एहन बेटा सब बिन बेटे। खोले तेल के कराह में डुबा देलखिन, सूली पर टंगवा देलखिन, तलवार से मारे के प्रयास, खड्ग से मारे के प्रयास, भाला से मारे के प्रयास, हाथी के पैर तर में कुचलवेलखिन। ओहिसँ नहि भेलनि तऽ हिनकर बहिन, हिनकर दीदी के नाम छनि होलिका। होलिका के वरदान रहे जे आगि नहि लगतै ओकरा देह में, ओ लऽ कऽ बैस गेलनि घूर आगि में, होलिका जरि कऽ राख भऽ गेली और प्रहलाद जी बचि गेलै। तऽ होलिका दहन भऽ गेली, तैं होलिका दहन हमसब से मनाबै छी। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। और एबर होली अहाँ कहिया है? 4 मार्च के होली है। क्या मार्च के? 4 मार्च के। होलिका दहन कहिया छै? 2 मार्च के। बीच में एक दिन गैप छै। 2 मार्च के होलिका दहन, 4 मार्च के होली उत्सव। प्रेम से कहियो राधे राधे। हाँ, हम सब होली से पहले एते बगल में अररिया गांव छे, अररिया संग्राम, हम सब होली से पहले सब राम कथा के माध्यम से बाबा महेश्वरनाथ के सेवा करे के लेल रहे छियै। और हरेक वर्ष ओतऽ कथा राम कथा होइ छै, गोस्वामी तुलसीदास जी महाराज के कथा के अनुसारे से हरेक वर्ष कथा हुनकर होइ छनि। तो कहलखिन महाराज बड प्रयास केलखिन, लेकिन प्रहलाद जी पर प्रभाव नहीं पड़लनि। तो प्रहलाद जी के बीच सभा में खंभा में बांधि देलखिन। यस्त्वया मंद भाग्योक्तो, हे मंदभागी, तो हमरा भगवान क्या नहीं मानै छा? जगत के स्वामी हम छी, भगवान हम छी हिरण कश्यप। प्रहलाद जी कहलखिन ई संभव नहीं, अहाँ पिता छी, भगवान के रूप छी, लेकिन साक्षात भगवान श्री हरि छी। अहाँ मारि सकै छी लेकिन लोक के बचा नहीं सकै छी, अहाँ प्राण छीन सकै छी, प्राण दऽ नहीं सकै छी, और हमर श्री हरि प्राण लै छथिन तऽ प्राण दैतो छथिन, ओ मारै छथिन तो बचबैतो छथिन, ओ मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, अहाँ तऽ खाली मारै छी। तो कहलखिन क्वासो यदि स सर्वत्र कस्मात् स्तंभेन दृश्यते, यदि तेरा भगवान सब जगह है तो क्या मेरे घर में भी है? कहलखिन हाँ। तो क्या इस खंबे में भी है? हाँ। अरे हमरा घर खंबा में कोनो कहले आई ढंग से इलाज कर दी छियै, भगवान से तो दुश्मनी रहे, जाके मारे लए गेलखिन खंबा पर में, खंबा फोड़ के भगवान नरसिंह रूप धारण कऽ के प्रकट भऽ गेला। बोले ब्रह्म श्री नरसिंह भगवान की जय। समस्त वरदान के भगवान सिद्ध कऽ देलखिन। ने दिन में मरी ने राति में, गोधूली बेला में मारलखिन, ने भीतर ने बाहर, चौकेट पर बैस के भगवान मारलखिन। तैं चौकेट पर में लोग नहीं बैसे हैं। नारद पुराण में देलखिन चौकेट पर में नरसिंह भगवान के वास छै, तैं अपना सब एहिठमा बड़ी भात देल जाइ छै जुड़ शीतल है। कनि अहूँ खाइयो सरकार, जात पर में से हो, उखैर पर में से हो, एहि सब पर लोक तै नहि बैसैया, कियाकि नरसिंह भगवान के वास छै। नह लऽ के चीर देलखिन, नहि अस्त्र नहि शस्त्र। भगवान तऽ अपने शरीर अपने धारण करै छथि, निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपार। ब्रह्मा जी के बनायल कोनो जीव से मौत नहीं हुए से वरदान रहे ओकरा। 12 महीना में नहीं मौत हुए तो मलमास बना दिलखिन भगवान। एहि बेर जेठ महीना में मलमास लागि रहल है। और मलमास की छियै? जे महीना में 12 महीना में एते पुण्य नहीं, 12 महीना से बेसी पुण्य जे महीना में प्राप्त होइ छै भजन केला से, व्रत केला से, दान केला से, ओहि महीना के नाम छै मलमास। ताहि दुआरे मलमास के जरूर सदुपयोग करबाक चाही व्यक्ति के। अब जे महीना में उपनयन बियाह नहीं हेतै ओ मास खराब भऽ जेतै। हाँ, पूजा पाठ करे वाला व्यक्ति के लेल तऽ रोज पूजा पाठ। ई पूस छै तऽ अहाँ सब मंदिर नहि जाइ छियै? घर में भगवती के पूजा नहि करै छियै? हैं, करै छियनि कि नहि करै छै? निश्चित करै छै। आ पूस मास में सकरेत हेतै तऽ लोक भगवानक पूजा नहि करतै? अगर नया साल तऽ पूसे मास में भेलै तऽ लोक कतेक रामायण पाठ केलथि, कतेक यज्ञ केलथि, कतेक पूजा पाठ कीर्तन केलथि। तऽ भक्त के लेल रोज नीक समय छै, आ जे भक्त नहि छथि तिनका दिन तकबऽ पड़ै छै। प्रेम से कहियौ राधे राधे। राधे राधे। भजन करे के लेल, लेकिन जेकर जे समय छै उचित ओहि मुहूर्त के अनुसारे कर्तव्य करबाक चाही। तऽ भगवान हिरण्यकश्यप के उद्धार केलखिन। प्रहलाद जी महाराज के भगवान राज तिलक केलखिन और कहलखिन अहाँ हमरा से किछु मांगि लिअ। तऽ प्रहलाद जी कहलखिन सरकार यदि हमरा देबऽ चाहै छी तऽ एकटा वरदान दिअ। यदि राशीष मे कामान वरांस्त्वं वरदर्षभ कामानाम हृद सरणोभम भवतस्तु वृणे वरम। यदि हमरा वरदान देबऽ चाहै छी तऽ एकटा वरदान दिअ जे अहाँ से मांगै के मोने नहि हुए हमरा, हम अहाँ से किछु नहि मांगी, हमर इच्छे खत्म भऽ जाए। अरे मांगल जाइ छै ओकरा से जकरा नहि बुझल रहो, भैया 10 टका दिअ हमरा। जे भगवान हमर पूरा भार लेने छथि, जिस मालिक ने जन्म दिया है अन्न वस्त्र भी देगा वो, सर ढकने को छत देगा वो, खबर हमारी लेगा वो। भजन करो हरि प्रेम से मिलकर, चिंता छोड़ो रोटी दाल की। अरे बलिहारी बलिहारी बोलो बलिहारी गोपाल। भगवान के जे भक्त छथि ओ कखनो चिंता नहि करै छथि। चिंता करैए जकरा हृदय में भक्ति नहि छै। अरे भगवान हमरा जन्म देने छथि, राधे, तऽ भगवान देने सबटा काज करथिन। तऽ एहि तरह भगवान प्रहलाद जी के रक्षा केलखिन। प्रहलाद जी के पुत्र भेलखिन विरोचन, विरोचन के बेटा बलि। बलि के समय में समुद्र मंथन भेलै। बलि अपन गुरु के प्रसन्न कऽ के और अश्वमेध यज्ञ कऽ के एहन प्रतापी भऽ गेला जे इंद्र के गद्दी पर हुनका अधिकार भऽ गेलै। देवता सब भगवान के शरण में गेलखिन। तऽ समुद्र मंथन के तैयारी भेलै। मंदराचल पर्वत एलखिन, रही बनायल गेलनि, बासुकी नाग के रस्सी बनायल गेलै। देवता दानव 50-50 पर में दुनू गोटे में भेलनि जे कॉन्ट्रैक्ट भेलनि जे आधा आधा। जहर प्रकट भेलै महाराज। भगवान कौच में इनके मंदराचल पर्वत के पीठ पर धारण केलनि। जा कि मंथन भेलै तो ओहिमे से महाराज जहर प्रकट भेलै। तऽ सब देवता महादेव लग गेलै, तऽ महादेव ओकरा पान केलखिन, तैं नीलकंठ भऽ गेला। प्रेम से कहियौ नीलकंठ भगवान की। समय के अभाव है तैं संक्षिप्त में कहि रहल छी। 14टा दिव्य रत्न प्रकट भेलै। पारिजात वृक्ष, कल्प वृक्ष, चंद्रमा, कौस्तुभमणि, अप्सरा, कामधेनु गैया, सुरभि गैया, बहुला गैया, ई सब प्रकट भेलखिन। गुरीचा गाछ प्रकट भेलै, पानक गाछ प्रकट भेलै। अमृते तत्व से, अमृत के बूंद से पानक गाछ के उत्पत्ति छै, तैं पान में अमृत तत्व छै महाराज। लेकिन पान कखन खेबाक चाही? तऽ भोजन केला के बाद। अब पान केना खेबाक चाही? तऽ बस चून कथा लौंग इलायची दऽ के ओकरा ग्रहण करबाक चाही, कर्पूर दऽ के ग्रहण करबाक चाही। हमसब जे 12 मसाला 13 स्वाद लगा दै छियै तऽ अमृत भऽ जाइ छै जहर। महादेव लाबऽ कनी तुलसी पत्ती दहक, जर्दा दहक, तऽ ई सब पान के अमृत तत्व के खत्म कऽ दै छै। यदि अमृत तत्व ग्रहण करबाक अइ तऽ पान, ताहि दुआरे पान देवता पितर सबके प्रिय छै। गुरीच में अमृत तत्व छै जकर नाम छै अमृता। चंद्रमा प्रकट भेलखिन, मदिरा प्रकट भेलखिन, दरिद्रा प्रकट भेलखिन, श्री लक्ष्मी जी प्रकट भेलखिन। कियाकि दुर्वासा जी श्राप देने रहथिन। देवता के लक्ष्मी लुप्त भऽ गेल रहथिन, एगो लक्ष्मी जी प्रकट भेलखिन, नारायण संगे विवाह भेलनि और अंत में जखन अमृत लऽ कऽ धन्वंतरी भगवान प्रकट भेला तऽ राक्षस सब लऽ कऽ भागि गेलखिन। तऽ भगवान मोहिनी बनलथि और राक्षस अमृत देवता के पान करा देलखिन। एकटा राक्षस खाली राहु नाम के जे रहे ओ पिलके तऽ राहु केतु भगवान बना देलखिन। नवग्रह में विपक्षी पार्टी सेहो हेबाक चाही ने, तऽ नवग्रह मंडल में दूटा विपक्षी पार्टी के सांसद राहु केतु के बना देलखिन। समुद्र मंथन के बाद भयंकर देवासुर संग्राम भेलै जाहिमे राजा बलि मारल गेला। शुक्राचार्य के संजीवनी विद्या रहनि, जीवित कऽ देलखिन और विश्वजित यज्ञ करा के पुनः राजा बलि स्वर्ग पर शासन भऽ गेलनि। तऽ देवता सब भटकैत भटकैत अपना माँ लग में गेलथि, अदिति मैया लग में। तऽ अदिति मैया कश्यप जी अपन स्वामी से पूछलखिन, हमर बेटा के दुख केना दूर हेतै, तऽ ई व्रत करू। फागुन मास में पयोव्रत होइ छै। पयोव्रत कले तो भगवान बेटा बन के जन्म लेलखिन। बोले प्रेम से बामन भगवान की जय। जय हो। तो बामन भगवान राजा बलि के द्वार पर में भिक्षाटन करे लगला, अपन माँ अपन भय के विपत्ति के दूर करे ले। तद्वामनम रूपम वर्धताद्भुतम हरेरनंतस्य सुविक्रमस्य। भगवान बामन, बामन मने होइ छै बौना, छोट छोट रूप बना के बामन अंगुल के हुनकर देह रहे, देह धारण कऽ गेलखिन। राजा बलि कहलखिन, सरकार अहाँ सनक ब्राह्मण नहि आइ तक देखने रहियै, तऽ हमरा सनक दानी नहि, मांगू की ले। कहलखिन, पदानि त्रीणि दैत्येन्द्र संमितानि पदा मम, हमरा 3 डेग भूमि चाही। कहलखिन, 3 डेग जमीन लऽ कऽ की करबै सरकार? तऽ कहलखिन, खोपड़ी बनि कऽ यज्ञ करबै, पूजा करबै, भजन करबै। सिमरिया में जे खोपड़ी बनै छै ओ 3 डेग से नमहर रहै छै, जाके देखियौ तऽ कनि 3 डेग दऽ देबै लम्बा चौड़ा तऽ सिमरिया खोपड़ी बनि जाइ छै कि नहि? तऽ 3 डेग पर्याप्त छै हमरा सबके लेल। वएह 3 डेग में हमरो सबके जखन अंत होइया तऽ चिता तैयार कऽ के अपन राम नाम सत्य है। भगवान कहलखिन, हम संतोषी छी, हमरा से बेसी नहीं चाही। वो संकल्प करऽ लगला। शुक्राचार्य कहलखिन, सावधान चेला, एस वैरोचनो साक्षात भगवान विष्णु रव्यय, ई साक्षात भगवान छिया। कहलखिन, तखन तऽ और हमरा इच्छा है जे हिनकर सब चीज दऽ दियन हम। अगर ई भगवान छिया तऽ हमर भाग्य है जे हमरा द्वार पर भगवान एला। शुक्राचार्य कहलखिन, तखन हम श्राप दै छी। कहलखिन, स्वीकार है। कहे के तात्पर्य जे गुरु किया बनबै छै लोग? भजन करे दुआरे। यदि वह गुरु कहथिन आबि के जे भजन छोड़ि दियौ तऽ कहलखिन नहि, भजन कखनो नहि छोड़बाक छै महाराज। हरि के भक्ति कोनो भी स्थिति में नहीं छोड़बाक छै, कियाकि वह द्वारे गुरु के शरण में अहाँ जा रहल छियै। तो गुरु के त्याग कऽ देलखिन, लेकिन भगवान के त्याग नहि केलखिन। गुरुओं के त्याग कयल जाइ छै, शास्त्र में देलखिन हँ। यदि गुरु अपन गुरु पद से हटि जाए तो उनका त्याग करे में दोष नहीं छै। भगवान के त्याग नहीं केलखिन तो भगवान एक डेग में निचुलका धाम, दोसर डेग में ऊपरका धाम, 14 भुवन के नहीं पलेलखिन। राजा बलि अब तेसर डेग कतऽ दिए? कहलखिन, सरकार हमरा माथा पर दियो, कियाकि जजमान अपन देह छोड़ के दान करै छै। तो भगवान बन्हा गेला, कियाकि जखने अहाँ किछु लै लए जेबै तऽ अहाँके छोट बनऽ पड़त। दाता नमहर होइ छै और याचक के छोट बनऽ पड़ै छै। ताहि दुआरे दाता एना के दै छथिन आ याचक के एना के लेबऽ पड़ै छै, नीचा हाथ देबऽ पड़ै छै। तो भगवान बन्हा गेला प्रेम के वश में। राजा बलि से स्वर्ग लऽ के इंद्र के देलखिन और राजा बलि के सुतल लोक दऽ देलखिन, लेकिन बढ़ा गेला भगवान। तो भगवान आब केना एता? तो लक्ष्मी जी जाकर राखी बहन के राजा बलि के अपन स्वामी के छोड़े ले। तो ओहि दिन से रक्षाबंधन प्रारंभ भऽ गेलै। जेन बद्धो बलि राजा दानवेन्द्रो महाबल, तेन त्वां प्रतिबध्नामि रक्षे माचल माचल। ताहि दुआरे रक्षाबंधन में ई मंत्र पढ़ि के बोहिन अपना भाय के, पंडित अपना जजमान के हाथ पर में रक्षा सूत्र बांधै छथिन जे अहाँके कल्याण हुए सदैव। जेना राजा बलि अजर अमर छथि, तहिना हमरो जजमान के वैभव अजर अमर रहे, हमर भैया के आयु अहिना बढ़ल रहे, हिनकर जस अहिना बढ़ैत रहे। भगवान अनेक रूप धारण करै छथि। एक बेर माछ बनि के राजा सत्यव्रत के रक्षा केलखिन। मत्स्य पुराण बनि गेलै महाराज। तऽ तब तब धरि प्रभु विविध शरीरा, जखन जखन भक्त सब पुकार करै छथिन भगवान भिन्न भिन्न रूप धारण कऽ के अबै छथि। और सब गोटे दू बेर भगवान के नाम जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, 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 हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल रे, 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 हरि बोल, हरि बोल, हरि हरि बोल, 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 हरि बोल। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय। राजा परीक्षित जी प्रश्न करै छथिन, सरकार अहाँ हमरा कनि सूर्यवंश और चंद्रवंश के चरित्र सुना दिया कनि विस्तार पूर्वक। कहलखिन महाराज न शक्यते विस्तर तो वक्तुम वर्ष शतैरपि। हे राजा परीक्षित, अहाँके तऽ भगवान के चरित्र से मतलब है ने, राजा महाराजा के चरित्र सुनि कऽ अहाँ की फायदा है बोला है। और यदि राजा महाराजा के चरित्र विस्तार से सुनै ले जायब तो श्रीमद् भागवत महापुराण 100 वर्ष में पूर्ण होय वाला नहीं छै। न शक्यते विस्तर तो वक्तुम वर्ष शतैरपि। ताहि दुआरे हम जेना सुना रहल छी तेना सुनू। व्यास और समास दृष्टि से कथा कयल जाइ छै। व्यास समास बुझलियै? व्यास मने होइ छै कतौ विस्तार कऽ दियौ आ समास मने कतौ संक्षिप्त कऽ दियौ। और किछु व्यक्ति जिनका रहै छनि देखल सुनल, अरे अहाँ तो कथा नहि कहलियै, तऽ कतेक कथा कहल जेतै। और अहाँके तऽ जारो भऽ रहल है, जल्दी से गामो पर गेनाइ, कियाकि तरकारी सबटा सड़ा गेल हेतै, ओकरा सबके सेहो गरम करबाक छै, आटा सानि कऽ राखल हेतै, ओकरा रोटियो बनेबाक छै, कियाकि घरके किछु पाहुन एहनो होइ छथिन जिनका गरमे गरमे चाही, आगूमे तखने खायब। तऽ तखन तऽ महाराज सिस्टम छै, तऽ समये अनुसारे सबटा काज करऽ पड़तै। तऽ प्रेम से कहियौ राधे राधे। तऽ कहलखिन महाराज भगवान के पुत्र छथिन ब्रह्मा जी, और ब्रह्मा जी जखन मानसी सृष्टि केलखिन तऽ हुनकर एकटा बेटा भेलखिन मरीच। मरीच ऋषि के बेटा छथिन कश्यप जी। कश्यप जी के बेटा भेलखिन भगव स्वामी के सूर्य भगवान के बेटा जसुनी कुमार छथिन। ओ जखन परीक्षा ले लेलखिन तऽ हुनकर कृपा से जवान बना लेला। ताहि दुआरे च्यवन ऋषि के नाम पर एकटा दवाई चलै छै, जाड़ मास में लोग खूब खाइए च्यवनप्राश। लोक ई रहै छै जे हमहूँ जवाने भऽ जायब, तैं च्यवनप्राश हमसब खाइ छी जाड़ मास में, लेकिन खेबाक चाही। जाड़ महीना में च्यवनप्राश व्यक्ति के शरीर के रक्षा करै छै, च्यवन ऋषि के नाम पर। राजा सरयाती के वंश में आगू आबि कऽ आनर्त भूरी सेन इत्यादि पुत्र भेलखिन, जाहिमे महाराज रैवत नाम के बेटा भेलखिन। रैवत के बेटा ककुदमी, ककुदमी के बेटी रेवती, और रेवती के विवाह बलराम जी से भेलनि आगू जाकऽ। एकटा बेटा छथिन नभग, नभग के बेटा नाभाग, नाभाग के बेटा अम्बरीश जी महाराज भेलखिन। अम्बरीश जी महाराज के सातो द्वीप पर शासन रहनि, लेकिन ई सबटा काज अपने करै छलथि। भगवान के मंदिर के बाहर नहीं अपने से, निपनाय अपने से, अर्घा पंचपात मजनाय अपने से, फूल तोड़े ले जायब अपने से, प्रसाद बनायब अपने से चूल्हा पर में, भगवान के सबटा काज अपने करैत एतेक पैघ राजा भऽ के, कियाकि हिनकर कथन रहनि जे 2 दिन की चांदनी फिर अंधेरी रात, जे अपने कऽ लेब वएह हमरा संगे जायत। तैं दोसर के नहि अरबै छलखिन, अपने से करै छलखिन। एकादशी के महान उपासक रहैत, एकादशी व्रत करबाक चाही व्यक्ति के। देवी भागवत में लिख देलखिन हैं, देवी भागवत के श्लोक बड़ा सुंदर छै महाराज। विष्णु दीक्षा विहीनानाम त्रिसंध्या रहितो नरः एकादशी विहीनश्च ते ब्राह्मणो यथोरगः। देलखिन है देवी भागवत का श्लोक छै, हम अपना मन से नहि कहि रहल छी। सब व्यक्ति के एकादशी व्रत करबाक चाही, लेकिन विशेष कऽ के ब्राह्मण तऽ निश्चिते टा करैत। यदि नहि करै छथि तऽ जेना साँप के अगर जहर नहि हो तो साँपक मोजर नहि होइ छै। कोन साँप के पूजा करै छियै? ढोरबा कर करैत के कहियो पूजा केलियै? असली नाग के पूजा होइ छै, कियाकि जहर छै बढ़िया ओकरा लगमे। क्षमा सोवती उस भुजंग को जिसके पास गरल हो, और उसको क्या जो दंतहीन विषहीन विनीत सरल हो। असली नाग के नाग पंचमी में पूजा होइ छै न, कि ढोरबा कहै छै आब दूध पी ले। जे एकादशी नहीं करते हैं तो विषहीन भऽ जेतै, मने निस्तेज भऽ जेता ब्राह्मण। जे गायत्री जप संध्या नहीं करते तो निस्तेज भऽ जेतै। जे भगवान के भक्ति नहीं करते हैं, दीक्षा नहीं ग्रहण करते हैं, तो ब्राह्मण निस्तेज भऽ जेता। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। आ अनका आन जे छै क्षत्रिय वैश्य शूद्र ब्राह्मण कहला से सभक बोध भऽ गेलै। तैं सबके एकादशी व्रत करबाक चाही। एकादशी करे वाला के नरक में नहीं जा पड़े छै। तो एकादशी व्रत केने रहैत जमुना नदी के कात में दुर्वासा जी आबि गेलखिन। अगिला दिन ब्राह्मण भोजन करबे के अवसर पर परीक्षा ले लेलखिन। दुर्वासा जी तो महादेव के अवतार छथिन। हिनका बिना भोजन करेने जखन जल पी लेलखिन तो दुर्वासा जी के बड़ा क्रोध एलनि और मारे के लेल दौड़लखिन हो। तो अम्बरीश जी एहन भगवान के भक्त रहे जे हिनकर रक्षा के लेल सुदर्शन चक्र हरदम मुस्तैद रहे छलखिन। दौड़ गेलखिन। काहू बैठन कहा न ओही, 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 राखी को सकही राम कर द्रोही, राखी को सकही राम कर द्रोही, जो अपराध भगत कर करही, जो अपराध भगत कर करही, हरे राम रोष पावक सो जरही, राम रोष पावक सो जरही। दुर्वासा जी चौदहो भुवन घूमि लेलथि कि ओ रक्षा नहि केलकनि। अंत में भगवान लगमे गेला। ब्रह्मा जी सेहो रक्षा ने, महादेव सेहो रक्षा ने। भगवान कहलखिन यौ अहाँके ई की फुरा गेल? अहाँके महात्मा तऽ मान अपमान से बड़े होइ छथि। ओ तऽ पारण करे द्वारे चरणामृत पी लेलनि, तऽ अहाँ किया एते कुपित भऽ गेलियै? तऽ हम रक्षा नहि करब अहाँके। अहम भक्त पराधीनो ह्य स्वतंत्र एवं दुजः साधु विरग्रस्त हृदय भक्तेर भक्त जनप्रिय। तैं जाउ हुनके लगमे जिनकर अपमान के लेल वएह बचेता। एला अम्बरीश जी लगमे। अम्बरीश जी 1 साल तक अन्न नहीं खेलथि। हमर ब्राह्मण रुइस के चलि गेला, जले पी के रहला। आइ तुरंत पैर पर खसलखिन महाराज। अम्बरीश जी हृदय से लगेलखिन, सुदर्शन चक्र के स्तुति केलखिन। सुदर्शन नमस्तुभ्यम, हे नाथ, आत संसार के दुष्ट के मारे के लेल अवतार लेने छी। सुदर्शन नमस्तुभ्यम सहस्राराच्युत प्रिय, आत महाराज साधु संत के रक्षक छी, अहाँ केना साधु संत महात्मा के कष्ट देबै? यदि अहाँ के भगवान के भक्त छी तऽ अहाँ के शपथ है हमर महात्मा जी के छोड़ि दियौ। तो छोड़ि देलखिन। तखन महाराज भोजन करे ले दुर्वासा जी के। तो एकादशी व्रत करे के कारण हिनका परम धाम के प्राप्ति भेलै। यहाँ वंश में आगू आबि के राजा मानधाता भेला, युवनाश्व के बेटा। मानधाता के वंश में त्रिशंकु भेला, त्रिशंकु के बेटा हरिश्चंद्र जी भेले, जिनकर विस्तार से चर्चा देवी भागवत में छै। एतऽ तऽ बस बेटा के कारण पुत्र नहीं रहन तऽ रोहित के लेल, पुत्र के लेल यज्ञ के लेल वरुण देवता कहलखिन जे बैल देबै वापस बेटा के, तो बेटा दे, तो बेटा के कतौ बैल देलबै, जे के कारण हिनका जलोदर रोग के श्राप दऽ देलखिन। पुनः विश्वामित्र जी महाराज इत्यादि सब सब गोटे हिनका यज्ञ करा के जलोदर रोग से मुक्त केलखिन। तखन महाराज जी मुक्त भेला, हिनके बेटा रोहित भेलखिन। ओहि दिन से नियम कऽ लेला, ऐसे झूठ नहीं बाजब, सत्य वचन। पै दृढ़ हरिश्चंद्र की टरे न सत्य विचार। सत्यवादी भऽ गेला ई। ताहि दुआरे हिनकर विस्तार से चर्चा देवी भागवत में छनि। सत्य धर्म के पालन करे के लेल अपना देह के बेच लेला, पत्नी के बेच लेलथि, बेटा के बेचला, लेकिन झूठ नहीं बजला, तैं परम धाम के प्राप्ति केलथि। हिनके वंश में आगू आबि कऽ राजा बाहुक, बाहुक के बेटा सगर, सगर के 60,000 बेटा जखन कपिल भगवान के कष्ट देलखिन तऽ कपिल भगवान के कोप से जरि कऽ राख भऽ गेला। हिनकर दोसर पत्नी छथिन केसनी, केसनी के बेटा असमंजस, असमंजस के बेटा अंशुमान, अंशुमान के बेटा दिलीप, दिलीप के बेटा भगीरथ जी। भगीरथ जी महाराज गंगा महारानी के प्रसन्न केलथि, कियाकि ओ 60,000 पितर के उद्धार केना हेतै गंगा से। गंगा के आनल गेलनि, गंगा महारानी सबके उद्धार केलखिन। बोली प्रेम से गंगा महारानी की जय। तऽ गंगा सागर तै स्नान लोग करल जाइ छै जे गंगे सागर लगमे कपिल भगवान के आश्रम लगमे सबके उद्धार केलखिन गंगा महारानी। यह वंश में आगू आबि कऽ मूलक नाम के राजा भेला। मूलक के बेटा दशरथ भेलै, दशरथ के बेटा एडबिड, एडबिड के बेटा विश्वसह, विश्वसह के बेटा खटवांग, खटवांग के बेटा दीर्घबाहु, दीर्घबाहु के बेटा रघु, रघु के बेटा अज, और अज के बेटा भेलखिन चक्रवर्ती सम्राट श्री दशरथ जी महाराज। सूर्य वंश में दूटा दशरथ जी भेला। एहिसँ पहिले सेहो दशरथ जी भेला, लेकिन ओ दशरथ के ओते प्रसिद्धि नहि भेलै। एहि दशरथ जी महाराज के 60,000 वर्ष भऽ गेलनि, लेकिन संतान नहि। अपना गुरुजी लगमे गेला, गुरु गृह गयो तुरत महिपाला, चरण लाग करी विनय विशाला, धरहु धीर होई है सुदचारी, त्रिभुवन विदित भगत भयहारी। श्रृंगी ऋषि वशिष्ठ बोलावा, पुत्र काम शुभ यज्ञ करावा, भगति सहित मुनि आहुत दिन्हे, प्रगटे अग्नि चरु करि लीन्हे। गुरुजी से जाके पूछलखिन, गुरुजी कहलखिन हाँ धैर्य राखू, अहाँके 4 गो बेटा हेता, और एहन बेटा जे आइ तक जगत में एहन प्रसिद्धि ककरो नहीं हेतै जे प्रसिद्धि अहाँके हैत। श्रृंगी ऋषि के बजा के जखन पुत्र कामेशी यज्ञ भेलै, अग्नि नारायण भगवान खीर लक प्रकट भेला। प्रेम से कहियो अग्नि नारायण भगवान की जय हो। तीनू माँ ओहि खीर के ग्रहण केलखिन, और खीर जखने खेलखिन तो तीनू रानी गर्भवती, एहि विधि गर्भ सहित सब नारी। समय आबि गेलै नवमी तिथि मधुमास पुनीता, शुक्ल पक्ष अभिजित हरिप्रीता। चैत के मास नवमी तिथि के शुक्ल पक्ष इजोरिया पक्ष में भगवान रामलला सरकार प्रकट भऽ रहल छथि। प्रेम से कहियो रामलला सरकार की जय। जय हो। और वह समय में जनकपुर में अकाल पड़लै महाराज। अभी अकाल केना खत्म हेतै? जेना अद्भुत रामायण पढ़बै तो ओहिमे देलखिन जे पुष्कर में से जनक जी महाराज ई यज्ञ केलथि। पुष्कर कतऽ छै? राजस्थान में। भेद छै कल्प के अनुसारे। तो गौतम ऋषि कहलखिन यदि अहाँ हलेष्ठी यज्ञ करब, माने हर सोना के हर बना के यदि अहाँ दुनू दंपति जोतबै तो ई अकाल समाप्त भऽ जेतै। तो हर जोतित रहथिन वएह काल में जगत जननी जगदम्बा श्री किशोरी जी प्रकट भेलखिन मिथिला के भूमि से। प्रेम से कहियो जनक दुलारी की जय हो। श्री जानकी महारानी की जय हो। श्री किशोरी जी प्रकट भऽ गेलखिन महाराज। ताहि दुआरे कहै छथिन रसिक जन सब कि मिथिला के नतवा से बढ़ गेलै शान रे, मिथिला के नतवा से बढ़ गेलै शान रे, मिथिला के नतवा से बढ़ गेलै शान रे। किए तो साक्षात जगत जननी भूमि से प्रकट भेलथि। और जानकी जी जतऽ भक्ति रहै छथिन ओतऽ भगवान के अपने आबऽ पड़ै छै। तऽ जानकी जी भक्ति छियै तऽ भगवान के बिना चिट्ठी बिना पत्र के आबऽ पड़लै। विश्वम्भर छथि पाहुन, हमर सबके पाहुन नॉर्मल पाहुन ने, अरे नॉर्मल ओझा ने, विश्वम्भर विश्व भरण पोषण कर जोई। विश्वम्भर पाहुन छथि विदित महान रे, लाडली कृपा सो पेलो ऐसन मेहमान रे, लाडली कृपा सो पेलो मेहमान रे, मिथिला के नोतवा से बढ़ि गेलै शान रे, मिथिला शान रे। तैं हमसब भगवान से की मांगे छियै? हमसब भगवान ठाकुर जी से, पाहुन से की मांगे छियै दुल्हा सरकार से? हमरा नहि चाहियो पाहुन, हमरा ने चाहियो पाहुन, हमरा नहि चाहियो पाहुन, हमरा ने चाहियो पाहुन, जोग जप ध्यान रे, जोग जप ध्यान रे, हमरा त चाहियो पाहुन, हमरा त चाहियो पाहुन, अइसन मेहमान रे, हमरा त चाहियो पाहुन, अहिसन मेहमान रे, जकरा लागी जोगी मुनि वन में धरे ध्यान रे, जकरा लागी जोगी मुनि वन में धरे ध्यान रे, लाडली कृपा से देखो, लाडली कृपा से अंगना कूटे धान रे, अंगना कूटे धान रे, मिथिला के नौतवा से गेल शान रे। मिथिला के नतवा से। प्रेम से कहो बिहारी बिहारी जू सरकार की, जय हो, दुल्हा दुल्हन सरकार की। जय हो। ए हमरा न चाहियो पान, हमरा न चाहियो पाहुन, ए हाय हमरा न चाहियो पाहुन, हमरा न चाहियो पाहुन, धनुष और बाण रे, धनुष और बाण रे, की चाही? ठाकुर जी कहि रहल छथिन मिथिला के लोक की चाही अहाँ सबके? आइ जे मांगब से दै लए तैयार छी। मिथिला के लोक सब कहै छथिन हमरा त चाहियो पाहुन, हमरा त चाहियो पाहुन, मंद मुस्कान रे, हमरा त चाहियो पाहुन, मंद मुस्कान रे, मिथिला के नौतवा से बढ़ि गेलै शान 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 रे, मिथिला के नतवा से। साक्षात जगत जननी जगदम्बा एहि भूमि पर प्रकट भेलखिन हैं। एहिसँ पैघ भाग्य हमर सब की भऽ सकैए महाराज? तऽ भगवान राम लक्ष्मण शत्रुघ्ना, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्ना इति संगीता, चारि रूप में भगवान ठाकुर जी प्रकट भेलखिन हैं राजमहल में। श्री राम, श्री भरत जी, श्री लक्ष्मण जी, श्री शत्रुघ्न जी समस्त बाल लीला केलखिन हैं। समय अयला पर महाराज गुरु गृह गए पढ़न रघुराई, अल्पकाल विद्या सवाई, समस्त विद्या में निष्णात भेला। विश्वामित्र जी महाराज के जखन चिंता भेलनि तऽ तारका मारित स्वभाव के संहार केलनि और हुनके आज्ञा से मिथिला में प्रवेश कऽ के जे धनुष के केओ तोड़ि नहि सकलै महाराज, सो पुरारी कोदंड कठोरा, राज समाज आज जो तोरा, त्रिभुवन जय समेत वैदेही। एहि धनुष के जे उठा के प्रत्यंचा चढ़ा देथिन, जानकी जी हुनका गर्दन में जयमाला देथिन, तो भूप सहस दस एक ही बारा लगे उठावन टरही नटारा। हजारों राजा एक बेर टूटि पड़लखिन, किनको से टस मस नहीं भेला धनुष। अंत में एते चांस कला पुंश रामस्तु भगवान स्वयं, अखिल जगत के स्वामी भगवान श्री राम अपन गुरु जी का आज्ञा पाइब उठहु राम भंजहु भव चापा, मेटहु तात जनक पड़ितापा। तेहि क्षण राम मध्य धनु तोरा, भड़े भुवन धुनि घोर कठोरा। भगवान उठि के ओहि धनुष के भंग केलखिन है, सिया धिया के संग भगवान के वरण भेलनि है। और जखन लक्ष्मण जी भरत जी शत्रुघ्न जी के देखलखिन महाराज सतानंद जी, तो वशिष्ठ जी कहलखिन सरकार इम्हरो तीनटा और छथिन, श्री मांडवी जी, श्री उर्मिला जी, श्री सुकृति जी। तो चारू दुल्हा सरकार के उत्सव भेलनि, विवाह भेलनि बड़ा धूमधाम से। समय पाबि के भगवान कोहबर घर के समस्त लीला के संपादन क वापस जखन अयोध्या अयलथि, बड़ा सुखपूर्वक रहलथि कईक वर्ष तक। जखन राज्याभिषेक के अवसर एलै तो माँ कैकेयी के जब वचन देने छथिन दशरथ जी महाराज, ओहिके अनुसार भगवान गुरुवर्थी त्यक्त राज्यो विचर धनुवनम पद्म पद्भ्याम प्रियाया, भगवान वनगमन करै छथि। समस्त लीला सबके पता है। दशरथ जी महाराज वियोग में प्राण के त्याग करै छथि। भरत जी महाराज राजगद्दी पर नहीं बैसला। भगवान जखन चित्रकूट पहुंचे छथि, भरत जी पाछू पाछू पहुंच गेलखिन, भैया एहि गद्दी पर हमर अधिकार नहीं है, कियाकि एकरा अगर हम छू देबै तो ई गद्दी रसातल में चलि जेतै, एहि पर अहीं के अधिकार है। ई भारत देश छियै, एतऽ अहाँ देखैत हेबै भाय भाय के झगड़ा, लेकिन भारत के अस्मिता राम भरत जी से छनि। जतऽ भरत जी के लेल कैकेयी मैया वरदान मंगलखिन दशरथ जी से, लेकिन भरत जी कहै छथिन एकर अधिकारी भैया अहाँ छी। राम जी कहै छथिन नहीं भैया अहाँ एकर अधिकारी छी, हम तऽ पिता के वचन देने छी। तैं 14 वर्ष तक राम जी के चरण पादुका गद्दी पर बैसलखिन, लेकिन राम जी के अलावा दोसर नहीं केओ बैसला। तैं सब कर परम प्रकाशक जोई, राम अनादि अवध पति सो। दुनिया में बड़ राजा महाराजा भेला, लेकिन महाराजा धीराज एकेटा भेला, ओ हमर सबके पाहुन श्री राम छिया। सब गोटे अपन पाहुन के लेल कनी जोरदार ताली बजा दियो। हमर सबके गौरव है, हमर सबके ई प्रतिष्ठा है जे रामलला सरकार हमर सबके पाहुन छियै। और जखन हमसब अयोध्या जाइ छी तऽ गर्व से कहै छी हमसब मैथिल छी, हमसब रामलला सरकार के हमसब सार छियै, गर्व से कहै छी, कियाकि हमर सबके सिया धिया हमर सबके बहिन छियै। एहि भाव से रामलला सरकार के देखियौ, रामलला सरकार अपन मंदिर तऽ बनवाइए लेलखिन, आब हमर सबके बहिन के सेहो मंदिर बनऽ जा रहल छनि पुनौरा धाम में। तऽ एक बेर कनि किशोरी जी के लेल सेहो ताली बजा दियौ सब गोटे। पुनौरा धाम में जगत जननी जगदम्बा श्री जानकी जी के सुंदर दिव्य मंदिर के निर्माण होमा जा रहल छनि। जे आर्किटेक्ट अयोध्या के राम मंदिर के निर्माण केलथि, वह आर्किटेक्ट के द्वारा श्री जानकी जी के भव्य मंदिर के निर्माण पुनौरा धाम में होमे जा रहल छनि। और ई वर्तमान सरकार कऽ रहल छथि, ई भगवान हुनका मति देलखिन है, तैं कनि वर्तमान सरकार के लेल सेहो सब गोटे ताली बजा दियौ जे हुनका धर्मक प्रति भगवान एहिना प्रवृत्ति देथिन और एहिना सनातन धर्म के मान बिंदु के आगू बढ़ावे। एहि तरह भगवान अनेक लीला के संपादन कऽ के जखन जानकी जी के हरण केलखिन रावण, तऽ भगवान बानरी सेना के संग लऽ के जाके समुद्र पर पुल निर्माण, एहिना संक्षिप्त में तब वर्णन केलखिन, वह हम वर्णन कऽ रहल छी। राम कथा के माध्यम सेवा हेतै करबाक तऽ पुनः हेतै, तऽ विस्तार से हिनकर चरित्र हेतै। तऽ रावण पर विजय प्राप्त कऽ के भगवान एला। यह राम जी के वंश में अनेक योद्धा सब भेलखिन। निमि वंश के 21म पीढ़ी में जनक जी महाराज जे शिरध्वज जनक जी भेला, वह जनक जी महाराज के सुपुत्री जानकी जी छथिन। आगू चंद्र वंश प्रारंभ होइ छै। अत्रि महाराज के बेटा चंद्रमा, चंद्रमा के बेटा बुध, बुध के बेटा पुरुरवा। एहि वंश में भगवान परशुराम सेहो चंद्र वंश में एलखिन हँ। प्रेम से कहियो परशुराम भगवान की जय। परशुराम जी ऋचिक मुनि के पुत्र जमदग्नि के पुत्र के रूप में भगवान परशुराम के अवतार भेलै। और ओहि समय सहस्त्र बाहु जे रहथिन दक्षिण भारत के राजा, बड़ा खतरनाक राजा रहथिन, बड़ा पापी रहथिन। हुनकर वध केलखिन, 21 बेर ओकर वंशावली के वध केलखिन। तैं कहल जाइ छै 21 बेर क्षत्रिय के नामो निशान। लेकिन क्षत्रिय के नामो निशान जे धर्मात्मा क्षत्रिय रहथिन तिनका नहि। से यदि हेतै तऽ फेर सूर्य वंश कतऽ गेलै, चंद्र वंश कतऽ गेलै, से कहू। ताहि दुआरे ई बेकार में से गलत प्रचार नहि करबाक चाही, धर्म के प्रचार करबाक चाही। यह वंश में राजा ययाति भेलै, ययाति के 5टा बेटा भेलै ने, यदु तुर्वसु अनु द्रुह्य पुरु। या यदु वंश में भगवान के अवतार होइ छनि। यदोर वंशम नरह सुत्वा सर्व पापे प्रमुच्यते। या वंश में देवमीढ़ नामक राजा भेला, जिनकर 2टा बेटा परजन्य सूरसेन, सूरसेन के बेटा वसुदेव जी और परजन्य के बेटा नंद बाबा, जिनकर पत्नी यशोदा मैया छथिन। आहूक के बेटा छथिन महाराज, 2टा बेटा भेलखिन, देवक और उग्रसेन। उग्रसेन के बेटा कंस छथिन और देवक के बेटी देवकी छथिन, जिनकर कोख से अखिल जगत के स्वामी भगवान श्री कृष्ण एला। प्रश्न केलखिन महाराज कना हिनकर अवतार होइ छनि से हमरा कहू। कहलखिन यदा यदेह धर्मस्य क्षयो वृद्धिश्च पापमनः तदा तु भगवान ईश आत्मानं सृजते हरिः। जखन जखन धर्म के हानि और अधर्म के वृद्धि होइ छै तखन तखन भगवान के अवतार होइ छै। जखन कंसक अत्याचार से ई धरती दलमलित भ गेलखिन और हुनकर संगी अघासुर, बकासुर, अरिष्टासुर, व्योमासुर, वत्सासुर, धेनकासुर, शंबरासुर, बाणासुर इत्यादि राक्षस सब, शल तोसल, कूट, चानुर, मुष्टिक, पूतना, तृणावर्त, शक्टासुर, एहन एहन राक्षस जखन धरती पर आतंक मचा देलकै महाराज, तखन भगवान के अवतार होइ छनि इस संसार में। समस्त देवता, गौ माता, धरती माता सब गोटे जाइ छथि भगवान लगमे क्षीर सागर के तट पर में। तत्र गत्वा जगन्नाथम देव देवम वृषाकपिम पुरुषम पुरुष सुक्तेन उपतस्थे समाहितः। सब गोटे एक स्वर में पुकार करै छथिन भगवान के पुरुष सूक्त पाठ क के। हरि ओम सहस्र शीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपात सभूमि त्वं सर्वतस्पृथ्वात्यदशदशांगुलम हरि ओम इत्यादि 16 ऋचा यजुर्वेद के शाखा, जिनका पुरुष सूक्त कहल जाइ छनि, भगवान के बड़ा प्रिय छनि। ब्राह्मण के प्रत्येक दिन पुरुष सूक्त के पाठ करबाक चाही। गरुड़ पुराण में देलखिन अनेक पापक प्रायश्चित के पुरुष सूक्त छी। भगवान के नाम के एहिमे प्रशंसा, भगवान के एहिमे कर्म के प्रशंसा कयल गेलनि, भगवान की की करै छथिन तिनकर प्रशंसा कयल गेलनि। तैं पुरुष सूक्त अवश्य ब्राह्मण के पाठ करबाक चाही नित्य प्रति। तो भगवान आकाशवाणी देलखिन हँ, गिरम समाधो गगने समीरिताम। ब्रह्मा जी बैस गेला समुद्र तट पर में ध्यान क के, तो हुनकर समाधि में ध्यान के माध्यम से आकाशवाणी भगवान कहलखिन हँ, चिंता नहीं करू, जनि डर पाहु मुनि सिद्ध सुरेशा, तुम ही लागी धरि हौ नरवेशा। हे देवगण, हमरा बूझल है सब बात, हम अवतार लेबऽ जा रहल छी। कतऽ लेबै सरकार अवतार? तऽ वसुदेव गृहे साक्षात भगवान पुरुषः परः जनिष्यते तत्प्रियार्थम संभवन्तु सुरस्त्रियः। श्री शूरसेन जी महाराज के जे पुत्र छथि वसुदेव जी महाराज, हुनकर धर्म पत्नी श्री देवकी महारानी के कोख से हम जन्म ले प्रकट है। और एहि बेर हम असगरे नहीं है, हमरा संगे हमर पराशक्ति श्री राधा रानी सेहो बरसाना में प्रकट हेती, हमरा संगे हमर गोप ग्वाल बाल सब सेहो प्रकट हेतै। जे दिन भगवान के जन्म भेलनि वएह दिन जतेक भगवान के सखा छथिन ओहो सब जन्म लेलखिन हँ। और किछु ग्वाल बाल तऽ पहिले जन्म लेलखिन भगवान सब, नमहर छथिन भगवान सब। एहि तरह भगवान कहलखिन हमर अवतार है। अब आओ सब गोटे चलै छी मथुरा। मथुरा के राजा छथि उग्रसेन जी महाराज, लेकिन जखन पता चललनि जे हमर बेटा कंस महापापी भऽ गेल तो डांटऽ लगलखिन, हे बेटा धर्म का पालन करू, सत्यम वद धर्मम चर, ई जहाँ उदंडता कऽ रहल छी एहिसँ अहाँके कल्याण नहि हैत। तऽ बाबूजी के बंदी बना के जेल में दऽ देलकनि जे बाप रहत तऽ हमरा बुते ई सब काज नहि कयल हैत, हे चलो हटो यहाँ से। जबरदस्ती जेल में दऽ देलकनि, अपने गद्दी पर बैस गेला और पाप बढ़ऽ लगलै। हिनकर बहिन छथिन देवकी, देवकी 7 बहिन छथिन, कै बहिन छथिन? आ 6 बहिन के बियाह वसुदेवे जी महाराज से भेल छै, आ 7मो के ठीक कऽ देलखिन वसुदेवे जी से। सहोदर बहिन 7 के बियाह वसुदेवे जी से। बियाह भऽ गेलनि, बड़ा प्रेम पूर्वक विवाह करा देलखिन कंस महाराज। और विवाह भेला के बाद हिनका दहेज में 400 हाथी देलखिन, सोना के हार छै ओकरा गर्दन में, 15,000 घोड़ा देलखिन, 1800 रथ देलखिन, 200 सुकुमार दासी देलखिन, बहुत धन संपत्ति देलखिन। देखियौ, दहेज शब्द खराब नहीं छै, दहेज के खराब हम सब कऽ देलियै जे एतेक लेबो तखने एना करबो। ई जे कंठ मुकाबिल जे भऽ गेलै ने, ई विनाशकारी भऽ रहल छै। अखनो महाराज जी मात्र 2 दिन पहिलुका घटना कहि रहल छी। टटवार गाम के बगल में एकटा 24 साल के लड़की जे विवाहित रहथिन, तिनका मारि के फेंक देल गेलै। संतान हुनका, और ताहि के बावजूद हुनका मारि देलखिन। कथी के लेल? तऽ इएह कारण छै दहेज के जे प्रताड़ना छै समाज में। यदि हमरा सामर्थ्य नहीं है, हमरा अपना परिश्रम करे के सामर्थ्य नहीं है, सेहनता है बुलेट पर चढ़ब, एहन बुलेट पर नहीं चढ़ब। हमरा भगवान अपना औकात देता, अपने परिश्रम करब, अपने पलंग बढ़िया कीनब। तोहर बाबूजी तो नहीं देलखुन। ई बात शास्त्र सम्मत नहीं है। यदि हमरा सामर्थ्य नहीं है तो सोना के गहना नहीं पहरब, गर्दन में लॉकेट नहीं पहरब महाराज, अपने परिश्रम से कीनब। दोसर के भरोसे यदि जीव तो एहन जीवन से बढ़िया जे गधा में भगवान जन्म देते, एहन जिंदगी बढ़िया नहीं। लोग ओहि काल में सबटा डिग्री निकालि दै छथिन, बेटा के एना पढ़ेलहुँ, बेटी एना पढ़ेलहुँ, अरे पढ़ेलहुँ तऽ अहाँके अपने घर में रहता, और दोसर घर से आबि रहल छथि अहाँके। सर्वस्व त्याग कऽ के अहाँ घर में आबि रहल छथि और अहाँ पर उपकार कऽ रहल छथि, जे अहाँके वंश बढ़बै के लेल भगवान ककरो घर के बेटी दऽ रहल छथि अहाँके। जनक जी महाराज से कहै छथिन दशरथ जी महाराज जे आइ हम कृतार्थ भऽ गेलहुँ जनक जी, आइ हम 4टा बेटी लऽ के जा रहल छी। हमरा याद है जे जीवन में एकटा बेटी भगवान हमरा देने रहे, शांता, जिनकर हम दान कऽ लेलहुँ, अपना मित्र के दऽ देलियनि। ओहि दान करे के कारण भगवान आइ हमरा 4टा बेटी देलथि। आ जखन दशरथ जी महाराज राम जी जाइ छथिन जंगल, राम जी तऽ बलकल वस्त्र पहिर लेलखिन। जानकी जी कहलखिन हम केना पहिरबै, हमरा नहि पहिरबै। ई देख के दशरथ जी कानऽ लगले और कहलखिन हमर बेटी गहना पहिर के जंगल जाए। ओहि के कारण कैकेयी के मन से त्याग कऽ देलखिन। दशरथ जी जे प्राण त्याग केलथि ओ राम द्वारे प्राण नहि त्याग केलथि। दशरथ जी प्राण एहि द्वारे त्याग केलथि, यदि जनक जी महाराज हमरा आबि कऽ पूछता जे हमरा तऽ कहने रही जे बेटी लऽ के जा रहल छी, हमर बेटी कतऽ है, तऽ हुनका की जवाब देबनि? तैं जनक जी महाराज के आबै से पहले दशरथ जी महाराज प्राण के त्याग कऽ लेलथि। राम जी जंगल जा रहल छथिन, कौशल्या जी के ओतेक कष्ट नहीं छनि, लेकिन जखन जानकी जी के देखलखिन तऽ कहै छथिन महाराज जे जय जानकी जी के, हे राजा, जय जानकी जी के हम दीप तक जरबै लेल नहीं कहै छी, मिझबै लेल नहीं कहै छियै, जय जानकी जी के बानर के चित्र से डर भऽ जाइ छनि, ओ जानकी जी हमर केना जंगल जेतै? जे जानकी जी के कोरा में लऽ कऽ कौशल्या जी खुआबै छै। यदि आइ स्नेह प्रेम पुतोह के देल जाय तऽ की घर घर में जे भऽ रहल छै नाटक से हेतै? अहाँ तऽ पैघ छियै, अहाँ तऽ पहिले से बसल छियै घर में। बियाह करबैयो के लेल लोक के मोन लागल रहै छै हमर बेटा के केना बियाह हुए, और ओहिके बाद लोक के ई दुश्मनियो भऽ जाइ छै जे हमर ई सबटा अधिकार छीनै ले घर में आबि गेल। ई जे मति भ्रम छै ने, से घर घर के नाश कऽ रहल छै। और ओहि बेटी के सेहो सोचबाक चाही जे स्वामी से हम एते प्रेम करै छियनि, ओहि स्वामी के जन्म दै वाला वाली से कते प्रेम करबाक चाही। यदि ई सास ससुर नहीं रहिते तऽ हमर जे स्वामी, जिनका कारण हम एतेक खुशी छी, हमर एतेक सुंदर बर भेटला, बर केना भेला, कतौ से खसला, ई हिनके द्वारा प्राप्त है, हिनकर आदर बरो से बेसी करबाक चाही। सादर सास ससुर पद पूजा, नारी धर्म एहि अन्य न दूजा। ताहि दुआरे हरेक स्त्री की बात सोचबाक चाही। तो भगवान देखियो देवकी महारानी के लेल कंसो देलखिन सामग्री, हमरा अपना जे जीवन में जुड़त हम अपना बेटी के देबै महाराज, एहिमे प्रतिबंध नहीं हेबाक चाही। और हमसब मिथिलामे जन्म लैवला छी। मिथिलामे जानकी जी प्रकट भेली आ ओहि मिथिलामे स्त्रीके अपमान, बेटीके अपमान होइ छै, बेटी मारल जाइ छै। ई कतेक खराब बात छै, ई सोचबाक चाही। ओकरे दुष्परिणाम छै जे आइ काल्हि लोकके बेटाके बियाह नहि भऽ रहल छै। पहिले लोक बेटी बियाहके लेल लोक कहै छलै लोकके, आब देखियौ तऽ वर्तमान समयमे केओ बेटीके विवाहके लेल कहै तऽ बहुत कम व्यक्ति। कनि देखबै, कनि कतहु बढ़िआँ होइ तऽ कनि कहब, अहाँ तऽ सबठाम जाइ छियै। आब हमसब कहै छियनि, हमसब कथा करै लए जाइ छी कि हम कुटमैती करै लए जाइ छी, से हमरा कहू। कथासँ फुर्सत छै? हाँ? 4 घंटा के साथी अगर केओ कहे जे 12 घंटा तक कथा कहियो तऽ हमरा सबके खराब नहि लागत, ओहिमे कष्ट नहि हैत, लेकिन सबसँ बेसी परिश्रम छै ककरो बियाह करे रहे। प्रेमसँ कहियो राधे राधे। ताहि दुआरे देवकी के जखन विदागरी होइत रहनि, कंस महाराज अपने लऽ कऽ जा रहल छथिन, आकाशवाणी कऽ देलखिन देवता सब, अश्याम त्वष्टमो गर्भो हंताम याम बहसे बुध। हे कंस, यह बहिन के 8म बच्चा अहाँके काल हैत। कंस महाराज तऽ ओहिना पापी छथि, बुद्धि बदलि गेलनि, अपना बहिने के मारै लए तैयार भऽ गेलखिन। वसुदेव जी महाराज कहलखिन, देखियौ हिनका नहि मारियौ, अहाँके हम वचन दै छी सबटा बच्चा आनि कऽ दऽ देब। आब अहाँ सोचियौ, हिनका तऽ अनेक पत्नी छथिन, तखन एहि कनिया द्वारे किया गेलखिन हाथ जोड़ै लए? पति केवल ब्याह द्वारे नहीं होइ छै महाराज। पति मने की होइ छै? पातीत इति पति, जो अपने पत्नी को पतन होने से बचाए, जिसकी इज्जत की रक्षा करे, वही पति है। तेदर पति सामान्य बात नहीं छै महाराज। अपन पत्नी के रक्षा करबाक चाही, इज्जत के रक्षा करबाक चाही। वचन दऽ देलखिन। बसदेव जी महाराज सत्यवादी छथि। कंस महाराज विश्वास केलखिन, जेल में बंद कऽ देलखिन। कालांतर बेटा भेलनि, आनि कऽ दऽ देलखिन। कहलखिन नहीं नहीं, ई बेटा हमरा नहीं मारत। 8 नारद जी दौड़ल एला। नारद जी के 6टा चेला रहथिन, मरीच ऋषि के बेटा, आ ओ सब ब्रह्मा जी के अपमान केने रहथिन, श्राप पड़ल रहे जे राक्षस मारतो तोरा। तऽ ताहि दुआरे ओ सब 6टा जे महात्मा के बेटा ओ नारद जी के पैर पकड़ि लेलखिन जे हम देवकी मैया के कोख से जे जाय तऽ जाय देरी हमर छुट्टी कऽ देब, तुरंत टिकट कटा देब, कियाकि हम बेसी दिन नहि रहऽ चाहै छी संसार में। ताहि दुआरे नारद जी जाके उपदेश केलखिन, अहाँ जे छोड़ि देलियै एकरा से किया छोड़लियै? तऽ नहि, एक नहि, ई एक छी, 8 नहि छलै। तऽ कहलखिन यदि हम 1 के 8 बना दियै तऽ कमल के फूल रहै, ओहिमे 8टा पंखुड़ी रहै, 1 2 3 4 5 6 7 8। कहलखिन 2 से गिनती करियौ तऽ 1 2 3 4 5 6 7 8, 8 कोन भेलै? 1। 3 से गिनती करियौ तऽ 3 से गिनती करबै तऽ 2 8, 4 से गिनती करियौ 3 8, 5 से गिनती करियौ 4 8, 6 से गिनती करियौ 5 8, 7 से गिनती करियौ 6 8, 8 से गिनती करियौ 1 8। हरेक अंक का 8 बना देलखिन नारद बाबा। कंस महाराज दौड़ के गेलखिन, उठा के बच्चा के पटक देलखिन चट्टान पर, मारल गेलै बच्चा। 6टा बेटा भेलनि, सबके मारि देलखिन। 7म के रूप में एलखिन भगवान साक्षात शेषनाग, जे पूर्व जन्म लक्ष्मण जी छिया। कहलखिन एहि बेर हम छोटका भाय बनि के नहि जायब, हम एहि बेर हम जटका बनि के जायब। छोट के बड करऽ पड़ै छै सेवा। कहलखिन तऽ सेवा से मोन अकच्छ? कहलखिन नहि, सेवा से मोन अकच्छ नहि भेल। जखन अहाँ हमरा आदेश देलहुँ जे हमर भौजीके भेजैके लेल जंगल जानकी जीके, तखन हमरा बर्दाश्त नहि भेल, ताहि दुआरे हम एहि बेर छोट बनि कऽ नहि जायब। कहलखिन चलू आगू चलू। तऽ एलखिन बलराम जी बनि कऽ कोखमे, तऽ भगवान तुरंत दुर्गा जी के बजा कहलखिन जल्दी से निकालि के transfer to P L account कऽ दियौ। तुरंत निकालि के पेट से जोग माया लऽ जाके नंद बाबा के एहिठमा रोहिणी महारानी जे छथि बसदेव जी के पत्नी, तिनका पेट में डायरेक्टे सेट कऽ देलखिन। 8 महीना के मने मने 4 महीना रहे कि 5 महीना जे रहथिन सेट कऽ देलखिन। सबके आश्चर्य लगै छै महाराज, एके बेर पेट नमहर भऽ गेलनि रोहिणी जी के। नंद बाबा दौड़ल दौड़ल गेला शांडिल मुनि लगमे, कहलखिन चिंता नहि करू, अहाँ घरमे देवता सब आबि रहल छथि, देवता सब आबि रहल छथि अहाँके घरमे। आ इम्हर सबके भेलै जे देवकी के बेटे खत्म भऽ गेलै, संतान खत्म भऽ गेलै। अष्टम के रूप में जखन भगवान के आबे के समय भऽ गेलै तऽ भगवान दुर्गा जी के बजेलखिन और कहलखिन गच्छ देवी व्रजम भद्रे गोप गोभीर अलंकृतम। हे देवी, अहाँ ब्रजमंडल चलि जाओ और ब्रज में जे नंद बाबा छथि, नंदराज जी, नंद भवन, नंद गाम के राजा, हुनकर जे पत्नी यशोदा महारानी, तिनका कोख से जन्म लिया है। तैं सप्तशती में लिखल छै महाराज, नंद गोप गृहे जाता यशोदा गर्भ संभवा ततस्तो नाशिष्यामि विंध्याचल निवासिनी। वह नंद बाबा के बेटी जे भेलै विंध्यवासिनी मैया, विंध्य पर्वत पर छथि अखनो, और ओतहि से शुम्भ निशुम्भ महिषासुर इत्यादि के संहार केलथि। प्रेम से कहियो विंध्यवासिनी मैया की जय हो। भगवती दुर्गा जी कहलखिन एहि बेर जे अहाँ हमरा बोहिन बना रहल छी, जखने नंद बाबा के बेटी हेबै तऽ बोहिन हेबै, हमसब भाय बोहिन हेबै, तऽ मंगनी में किया बोहिन के एते खटबै छियै, बोहिन के की सब देबै से कहू, बोहिन के तऽ अधिकार होइ छै भाय पर मांगे के। भगवान कहलखिन यदि एहि बेर हमर काज कऽ देब अहाँ तऽ दुर्गेति भद्रकालीति विजया वैष्णवीति च कुमुदा चंडिका कृष्णा माधवी कन्नकेति च। यदि हमारी काज कऽ देब तऽ अहाँके साल में 4 गो दुर्गा पूजा है, तऽ माघ में दुर्गा पूजा, चैत में दुर्गा पूजा, अखाड़ में दुर्गा पूजा, आश्विन में दुर्गा पूजा। ई दूटा गुप्त छथिन और दूटा प्रगट छथिन। गामे गामे अहाँके पूजा है, घरे घरे पूजा है, केओ दुर्गा कह के पूजा करते, केओ कृष्णा, कुमुदा, चंडिका, भद्रकाली इत्यादि रूप में अहाँके पूजा करते सब, परमेश्वरी के रूप में अहाँके पूजा करते सब। अच्छा, तखन भगवती एलखिन यशोदा मैया के कोख में। इमर नंद बाबा के भऽ गेलनि 80 साल, लेकिन अखन तक धिया पुता नहीं भेलै। तऽ महात्मा जी सब एक दिन एलखिन तऽ बड्ड सेवा केलखिन, महात्मा जी सब आशीर्वाद देलखिन अहूँ के संतान हेबे करत। यशोदा मैया गर्भवती भऽ गेलखिन। इमर भगवान आबि गेलथि, राधा रानी के पठेलथि बरसाना और अपनो आबि गेला देवकी मैया के गर्भ में। सा देवकी सर्व जगन निवास निवास नित राम भृता भूता नित राम नरे जे। जखन एलखिन गर्भ में ओहि कंस के कारागार में महाराज जगमग जगमग प्रकाश कऽ रहल छै। कंस आयल देखे के लेल, बुझि गेलै काल आबि गेलो, कियाकि एतेक लाइट तऽ एहिसँ पहिले नहि रहै। बड़का बड़का पहलवान, बड़का बड़का राक्षस सबके चारू दिस से घेरा देलकै, एकदम टाइट रह, तैयार रह, कहीं सर्जिकल स्ट्राइक नहीं भऽ जाओ से ध्यान दिए। पैरा कमांडो सब एकदम तैनात भऽ गेल चारू दिस। जेना पाकिस्तान पर नहीं सर्जिकल स्ट्राइक भऽ गेल रहे महाराज, सब सुतल रहे, सर्जिकल स्ट्राइक भऽ गेलै ठीक तहिना। तो भगवान गर्भगृह में आबि गेलखिन। गर्भ में जखने भगवान अबै छथिन तऽ समस्त देवता पहिले अबै छथि। सुर समूह विनती करी पहुँचे निज निज धाम, जग निवास प्रभु प्रगटे अखिल लोक विश्राम। भगवान जगत के स्वामी आबि गेलथि गर्भ में, तो ब्रह्मादिक देवता गण एलखिन, ब्रह्मा जी, महादेव, देवर्षि नारद इत्यादि, देवराज इंद्र इत्यादि समस्त ऋषि मुनि देवगण और भगवान के स्तुति कर रहल छथिन। सत्यव्रतम सत्यपरम त्रिसत्यम सत्यस्य योनिं निहितं च सत्ये सत्यस्य सत्यमृत सत्यनेत्रम सत्यात्मकं त्वां शरणं प्रपन्नाः। अहीं सत्य छी, अहीं सत्यव्रत छी, अहीं सत्य परम छी, अहीं त्रिकालाबाधित सत्य छी, अहीं त्रिगुणातीत सत्य छी। हे परम सत्य भगवान, अहाँके हम शरण में छी। सब देवता शरण में एलखिन हैं और भगवान ओहि देवकी मैया के कोख से भादव मास के कृष्ण पक्ष अष्टमी तिथि बुध दिन रोहिणी नक्षत्र में भगवान प्रकट भऽ गेलै। अत सर्वगुणोपेतः कालः परम शोभन। सुंदर समय आबि गेलै महाराज, मंद मंद पवन बहि रहल छै, सुंदर समय आबि गेलै, मेघ लागल छै, घनघोर भयंकर वर्षा भऽ रहल छै और सरोवर में कमल पुष्प सब प्रकट भऽ गेलखिन हैं। समस्त प्रकृति दुल्हन जकाँ सजि गेल छथिन भगवान के स्वागत में। ठीक मध्यरात्रि 12 बजे भगवान ओहि कारागार में भगवान प्रकट भऽ गेलै। प्रेम से कहियो वृंदावन बिहारी लाल की जय हो। निशीथे तम उद्भूते जायमाने जनार्दने। निशीथे तम उद्भूते जायमाने जनार्दन। भगवान प्रकट भऽ गेलखिन। देवक्याम देवरूपिण्याम विष्णु सर्वगुहाशय। अखिल जगत के स्वामी जखन प्रकट भेलखिन तऽ केहन स्वरूप छै, तऽ तमद्भुतम बालक मम्बुजे क्षणम, नील मेघ के समान भगवान के स्वरूप छै। चतुर्भुजम, चारिटा हाथ छै, शंख गदायुधायुधम, शंख चक्र गदा पद्म लेने भगवान एलथि। कियाकि भगवान पूर्व जन्म कश्यप और अदिति के वरदान देने छथिन। कहलखिन अहाँ पूर्व जन्म कश्यप रही आ देवकी जी अदिति रहे, अहाँके हम वरदान देने रही, देखियौ हम पुत्र आबि गेलहुँ बनि कऽ, अहाँ कहने रही अहीं सनक बेटा हुए, तऽ देखियौ तऽ कनि बढ़िआँ जकाँ मिला कऽ ठकलहुँ नहि ने? नहि सरकार, नहि ठकलियै। आब की करी से हमरा कहू। तऽ सरकार अहाँके भाय सबके मारि देलक कंस, बहुत कष्ट देलक ओकरा। अच्छा चिंता नहि करू, ओकरो मरैके समय आबि गेल छै। आब अखन हमरा लऽ कऽ चलू सबसँ पहिले नंद बाबा के ओहिठमा, कियाकि 11 साल 56 दिन तक हम रहबै नंद बाबा के ओहिठमा, आ ताहिके बाद आबि कऽ अहाँके उद्धार करत। बसदेव जी कहलखिन सरकार केना के लऽ जायब, हाथमे हथकड़ी, पैरमे बेड़ी लागल छै, फाटकमे एकदम बड़का बड़का से महाराज ताला लागल छै। भगवान जाके मुस्कान देलखिन, भगवान अपने बाल रूप धारण केलखिन, ये तुरंत हाथ के हथकड़ी टूटि गेलनि, पैरक बेड़ी टूटि गेलनि, सबटा फाटक अपने उन्हें खुजि गेलै महाराज। और जतेक राक्षस सब रहे, जोग माया तेहन ओकरा सबके सुतनी बीमारी पकड़ा देलखिन, सुतले रहि गेलै सबटा। प्रेम से कहियो राधे राधे, बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। अहूँ सब भजिया के देख लियो, अगल बगल में केओ सुतल नहीं छै, कियाकि एहि गर्माहट में एतेक लोग जतऽ रहते ते बीच में नींद भइए सके। तैं अगल बगल में जे हेता तऽ कहबै आब चॉकलेट बिस्कुट के समय भऽ गेल छै, आब उठत। प्रेम से कहियो राधे राधे। तो भगवान के दुग्ध पान करेलखिन देवकी मैया। प्रथम दुग्ध माए पान कराबै छथिन। टोकरी में लऽ लेलथि, पथिया रहे जाहिमे रोटी लऽ कऽ अबै छलखिन कंस के कर्मचारी सब रोटी बांटे के लेल, ओ पथिया जे राखल रहे और जे ओ बिस्तर रहे सुजनी तुजनी दऽ के बाल सरकार के, बाल लला सरकार के लऽ लेलखिन बालकृष्ण भगवान के माथा पर लऽ के विदा भेलै। तऽ भयंकर वर्षा भऽ रहल छै। शेषनाग भगवान आबि गेलखिन सहस्त्र फण करि के भगवान के सेवा करे के लेल। जमुना जी के पता चललनि जे हमर स्वामी आबि रहल छै, तऽ श्रृंगार में कतौ कमी नहि केलखिन। 16 श्रृंगार, ओ ततेक श्रृंगार केलखिन जे बाढ़ि आबि गेल, भयंकर बाढ़ि आबि गेल छै महाराज, भयंकर हवा बहि रहल छै, भयंकर बारिश भऽ रहल छै, सब ठाकुर जी के सेवा कर रहल छै, देवता सब दुंदबी बजा रहल छथि, आकाश में मृदंग बजा रहल छथि ठाकुर जी के सेवा करे के लेल। प्रेम से कहियो बाल कृष्ण लाल की जय हो। भगवान के लऽ के बसदेव जी महाराज विदा भेलखिन। साधक गण के बड़ा सुंदर भाव छै। खुल गए सारे ताले वही क्या बात हो गई, खुल गए सारे ताले वही क्या बात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई, आघन घोड़ अंधेरा कैसी रात हो गई, आघन घोड़ अंधेरा कैसी रात हो गई, वो जब से, वो जब से, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई, जब से जन्मे कन्हैया करामात हो गई। कनि सब गोटे मस्ती में आनंद से प्रेम से। आहा। अरे था बंदी खाना जन्म लिए काना, द्वापर का जमाना पुराना, बंदी खाना जन्म लिए काना, द्वापर का जमाना पुराना, अड़ताल लगाना ओ पहरे बिठाना, कंस का जुलुम ढाना, ताल लगाना ओ पहरे बिठाना, कंस का जुलुम ढाना। उस रात का दृश्य भयंकर था, उस रात का दृश्य भयंकर था, उस कंस को मरने का डर था, उस कंस को मरने का डर था। तट पर एलै तऽ भयंकर महाराज यमुना जी में बाढ़ि। लेकिन भगवान जखन अपन चरण स्पर्श करा देलखिन, बसदेव जी महाराज तऽ डूबऽ लगलै। भगवान कहलखिन, देखियौ, हमर बाबा हेथिन ससुर, आ ससुर के नाक तक चढ़ि गेलखिन, लाज नहि भऽ रहल है? कि तुरंत दू भाग भऽ गेलखिन। मार्गम ददो सिंदूरिव श्रियपते, जेना समुद्र देलखिन राम जी के रास्ता, तेना जमुना जी देलखिन घनश्याम जी के रास्ता। पहुंच गेला नंद बाबा के ठमा। नंद बाबा के ठमा सोहो सब सुतल छै, पहले से पता छै। डॉक्टरनी आयल रहथिन, नाड़ी देखलखिन यशोदा मैया के, कहलखिन आइए रात में 12 बजे में हेतन बच्चा। नंद बाबा दौड़ के गेलथि पहले अपन दूटा बहिन नंदा सुनंदा लग में, चल चल भौजी के बच्चा हेतनि। बहिन कहलखिन, बाबा मंगनी में नहीं जाब, भौजी के बच्चा हेतै ने मंगनी में, बधैया मंगनी में होइ छै। हाँ तऽ की लेब से कहू? तऽ हमर माय के देने रही नैहर से 9 लखा हार, से चाही। नंद बाबा लऽ के जा गेलथि, बहिन के दऽ देलखिन, आब चलू। भगवान के परम भक्त छथिन नंदा सुनंदा। एलखिन, बड़ा प्रेम से सेवा कऽ रहल छथिन यशोदा रानी के। इमर ग्वाल बाल, ढोलकिया, पमरिया, नचनिया, गवनिया सब अपन आबि के पहिले से ढोल मृदंग झालि लेने सुतल है नंद बाबा के दलान पर आबि के। बुझल छै आइ राति में हेतै। जय हो, जय हो। तऽ भोरे ओहि दरी अपन चालू कऽ देबै। पहिले से मस्ताइ छथिन सब गोटे, सब सुतल छथि, कियाकि योग माया सबके सुता देने छथिन। इमर यशोदा मैया सोहो प्रगाढ़ नींद में छथि। बलराम जी के जन्म भऽ चुकल छनि रोहिणी के कोख से। केवल जागल छथि 3 गोटे, नंद बाबा, नंद बाबा के बहिन। तऽ नंद बाबा अपन बैस के दलान पर में आ झोरी माला लेने अपन जप कऽ रहल छथि। हाँ, अपन इष्ट के श्रीमन नारायण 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 नारायण। तऽ जप करैत करैत ध्यान चलि गेलनि लल्ला पर में। तऽ कहै छथिन, अखन तक तऽ नहि भेलै, कखन हेतै? अखन तक तऽ नहि भेलै, कखन हेतै? अभी तो भयो नाही कब होएगो, अभी तो भयो नाही कब होएगो, ब्रज भाषा में। ताबे वह बीच में बसदेव जी महाराज का आगमन भेलनि। यशोदा रानी के लाली भऽ गेल छथिन बेटी, बेटी के लऽ लेलखिन, लल्ला के सुता देलखिन। लाली के लऽ के वएह रास्ता से आबि गेला कंस के कारागार में। अविद्री पहिले जना फाटक बंद, हथकड़ी लागि गेलनि। ओ भगवती ततेक जोर से कानऽ लगलखिन जे कंस के कान में गेलै। ओ सबटा सुतनमा लोग सब उठल, उठ उठ, भेलै बच्चा। सब जाके हल्ला केलक। कंस महाराज दौड़ल एलथि, उठा के पटकलखिन। भगवती जगदम्बा आकाश में पहुंच गेलखिन। अष्टभुजा रूप धारण क के गंभीर वाणी में घोषणा करै छथि भगवती जगदम्बा, किम मया हतया मंदः जातः खलु तवांतकृत। रे पापी कंस, तोहर मृत्यु निश्चित छो, तोहर काल आबि गेल छथुन, तू अपन खैर मना ले। तू हमरा नहीं मारि सकै छ, कियाकि हम अजन्मा छी, आदि शक्ति छी, पराशक्ति छी, जगदम्बा छी, जननी छी। भगवती पहुंच गेलथि विंध्य पर्वत पर में। कंस के बड़ा कष्ट भेलनि। कंस वसुदेव जी देवकी के मुक्त कऽ देलखिन। बहिन, हम नहि बुझलियै देव तो झूठ बजै छै, हमरा से गलत काज करा गेल, क्षमा कऽ दियौ। वसुदेव जी देवकी क्षमा कऽ देलखिन। आब कंस के महाराज नींद नहि होइ छै जे हमर काल तऽ आबि गेलै। तुरंत महाराज मंत्री तंत्री सब एलखिन, कहलखिन चिंता नहि करू, जतऽ धिया पुता भेल हेतै 84 कोस ब्रजमंडल में सब धिया पुता के मारि देबै, अहूँके काल मारल जेता, अहाँ जाउ निश्चिंत सुतू के जाउ। एमहर महाराज जखन सुनंदा महारानी ननैद जे छथिन यशोदा मैया के, ओ जे सबटा ताम झाम जे बच्चा धिया पुता होइ छै तऽ जे व्यवस्था हेबाक चाही, पहिले तऽ लोकके गामे पर करऽ पड़ै छलै व्यवस्था। अहाँ कतहु से ढोल ला, गोढ़ा ला, खंती ला, ई सब व्यवस्था सबटा करऽ लगलै। ओ जे एलखिन घर में देखे ले तऽ पूरा घर जगमग कर रहल है भगवान के प्रकाश पुंज से। अद्भुत भगवान के स्वरूप छै। दर्शन कऽ के कृतार्थ भेलै। दौड़ के जाकर नंद बाबा कहलखिन, बाबा, नंद बाबा जी, बधाई हो, बधाई हो, लाला भयो है, बधाई हो। बधाई हो। बधाई हो। बधाई हो। अहूँ सब कहियो जे कम से कम डुमरियो तक जाए, कहियो बधाई हो। बधाई हो। बगले में रुद्रपुर सेहो छै, ओ किया कहथिन हमरा एहिठमा तक नहि एलै। बधाई हो। ननोरो तऽ सटले छै। बधाई हो। बधाई हो। अच्छा चलू, एक बार और कहियो, एनएस तक जते, अररिया संग्राम तक। बधाई हो। बधाई। अहाँ सब एना हल्ला किया कऽ रहल छी की भेलै काहे को बधाई ये क्या हल्ला करै छी अहाँ सब लाला के जन्म की बधाई हो कन्हैया के जन्म की बधाई हो नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की नंद के छोड़ा भयो सब ब्रजवासी सबको पता चल रहे नंद बाबा 2 लाख गैया गोदान के संकल्प कलैत जमुना जी में स्नान कलैत पितर के तर्पण कलैत और जखन नाल छेदन भेलै नंद बाबा के ठमा समस्त ब्राह्मणगण सब एलखिन हैं आहूय विप्राण वेद ज्ञान स्नातः सुचीर अलंकृतः समस्त बैठ हमरा दिलैत अहूँ बाँटि लिअ ने तऽ पंडितेनो अपन पूरा गाम के हकार देलखिन एक टायर गाड़ी असरफी राखि लेलथि 10 टा गाय राखि लेलथि 90 टा बाँटि देलखिन आ 9 गाड़ी असरफी के लुटा देलखिन। एहि तरहे लगै छै जे पूरा ब्रजमंडल में सबके घर में बधाइए भऽ रहल छै। घर घर बाज बदाब सुबह प्रगटे सुषमा कंद हर्षवंत जह तह नह नगर नारी नर वृंद सबका आनंद छै। और सब गोटे हमहूँ सब उत्सव मनाबी जाहिके लेल एहि जार में सब गोटे बैसल छी। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। विलम्ब तो भेलै लेकिन 5 मिनट में बधैया मना दी छी महाराज। और सब गोटे बड़ा प्रेम भाव से हो ब्रज में है रही जय जयकार। कनी एक बार कहियो तो जय हो। जय हो। कनी सब गोटे अपन अपन हाथ ऊपर कऽ के जय हो। जय हो। जय हो। हो ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। हो ब्रज में है रही कनी एकदम मस्ती में ताली बजा के सब गोटे लाला जायो है। जे ताली नहीं बजेबे तो चॉकलेट बिस्कुट नहीं भेटत। नहीं सब गोटे हाथ ऊपर कऽ के ताली बजा के प्रेम से मस्ती में भगवान के स्वागत के लेल सब गोटे ताली बजाओ। लाला जायो है ओ ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। लाला जायो है अरे गोपाला जायो है। ओ लाला जायो है अरे गोपाला जायो है। ओ ब्रज में जय हो। ओ ब्रज में ओ ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। ओ ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो। इमहर पुरुष पार्टी सब कमजोर भ रहल छी कनी हाथ ऊपर कऽ के प्रेम से ताली बजा के हरि बोल। राधे। नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की। कोस में भैया चौरासी कोस में भैया। सब कह धन्य यशोदा मैया। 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 अरे 80 बरस की आयु में सुत ऐसो पायो है। ओ 80 बरस की आयु में सुत ऐसो पायो है। ओ ब्रज में जय हो। ओ ब्रज में ओ ब्रज में है रही जय जयकार लाला जायो है। ओ ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। शिव ब्रह्मासन का दिख आए। ब्रह्मासन का दिख आए। अरे सिद्ध मुनि सब देव सुहाए। मुनि सब देव सुहाए। अरे धर ग्वालन को रूप सबन मिल मंगल गायो है। ओ घर ग्वालन को रूप सबन मिल मंगल गायो है। ओ नंद द्वार और मार्ग में कीच मचायो है। ओ नंद द्वार और मार्ग में सदी कीच मचायो है। अरे ऐसो अनोखो सुत जायो है। ओ ब्रज में, जय हो। ओ ब्रज में, जय हो। ओ ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो। अंतिम बेर कनी हाथ ऊपर कऽ लिअ सब गोटे एक बेर। बधाई हो, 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 अरे लाला के जन्म की, लाला की बधाई हो, कन्हैया के जन्म की, बधाई हो, बलदाऊ के जन्म की, बधाई हो, बधाई हो, राधा रानी के जन्म की, बधाई हो, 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 बधाई हो। में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। ब्रज में है रही जय जयकार नंद घर लाला जायो है। लाला जायो है। नंदो महामणातेभ्यो भासोलंकार गोधनम कृष्णे विश्वेश्वरेणन्ते नंदस्य ब्रजमागते। नंद बाबा तो उदारमणा छे थे। हाथी घोड़ा पालकी अन्न वस्त्र सोना चांदी हीरा जवाहरात मणि माणिक्य गैया लुटा रहल छै, दान कर रहल छै। एकटा होइ छै दान केने, एकटा होइ छै लुटेने। लोक कहै छै लुटा देलकै। जतेक आशा नहि ताहिसँ बेसी प्राप्त होइ छै तऽ लोक कहै छै लुटा देलकै। तऽ कियो लुटावे अन्न धन सोना, अरे कियो लुटावे धेनु गैया बधैया बाजे। कियो लुटावे धेनु गैया बधैया बाजे। आज नंद द्वारे बधैया बाजे। आज नंद द्वारे बधैया बाजे। ठाढ़ी गाम में बधैया बाजे। ठाढ़ी गाम में बधैया बाजे। बधैया बाजे, बधैया बाजे, बधैया बाजे, बधैया बाजे। सूरज महोत्सव बधैया बाजे। सूरज महोत्सव बधैया बाजे। आंगन में सखी सब सोहर गावे। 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 द्वारे मधुर शहनैया बधैया बाजे। द्वार मधुर सहनैया बधैया बाजे। आज नंद द्वारे बधैया बाजे। आज नंद द्वारे बधैया बाजे। अरे चढ़त विमान सुमन सुर बरसे। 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 अरे तेत है नंद दुहैया बधैया बाजे। देत है नंद भैया बधैया बाजे। आज नंद द्वारे बधैया बाजे। आज नंद द्वारे बधैया बाजे। चंद्र सखी भज बाल कृष्ण। सखी। चंद्र सखी भज बाल कृष्ण छवि। सखी भज बाल कृष्ण। चिरंजीवो तो भैया बधैया, चिरंजीवो तो भैया बधैया बाजे। आओ सब गोटे ठार भऽ जाउ। आजू कथा के तऽ विश्राम दै छियनि, बधैया उत्सव तऽ चलैत रहतै, फेर काल्हिो हेतै। आओ सब गोटे ठार भऽ कऽ उत्सव मना लै छी। और चॉकलेट बिस्कुट जाय काल में प्रसाद में सब गोटे लऽ लेब, कियाकि यदि एहिमे लुटायल गेलै तऽ ठीके कदबा भऽ जेतै, तखन काल्हि फेर आयल नहि हैत। हजार मास छी, अगर ककरो एकोटा लात पैर पड़ि गेलै तऽ कहबै व्यास जी सबके टांग हाथ तोड़वा देलथि। तैं जाय काल में सब गोटे प्रसाद में अपन चॉकलेट बिस्कुट लैत जायब। और सब गोटे बड़ा प्रेम भाव से, अरे आज नंद द्वारे बधैया बाजे, आज नंद द्वारे बधैया बाजे। आज नंद द्वारे बधैया बाजे, आज नंद द्वारे बधैया बाजे। अरे नंद घर आनंद भयो, जय कन्हैया लाल की। अरे नंद के आनंद भयो, जय कन्हैया लाल की। जय कन्हैया लाल की। मदन गोपाल की। अरे हाथी घोड़ा पाल की, जय कन्हैया लाल की। अरे नंद के आनंद भयो, जय कन्हैया लाल की। अरे नंद घर आनंद भयो, जय कन्हैया लाल की। अरे ठाड़ी में आनंद भयो, जय कन्हैया लाल की। अरे ठाड़ी में आनंद भयो, जय कन्हैया लाल की। अरे नंद घर आनंद भयो, जय कन्हैया लाल की। अरे नंद घर आनंद भयो, जय कन्हैया लाल की। राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। हरि बोल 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 हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। अधर धर मुरली धरैया की आरती कृष्ण कन्हैया की। अधर धर मुरली धरैया की आरती कृष्ण कन्हैया की। अधर धर बंसी बजैया की आरती कृष्ण कन्हैया की। धर धर बंसी बजैया की आरती कृष्ण कन्हैया की। रक्षा हो। श्री परमेश्वरी भगवती की जय हो। सूर्य नारायण भगवान की जय हो। आज के आनंद की जय हो। जय जय श्री राम। राधे। श्यामना महाराज की जय हो। जय जय श्री राधे। श्यामना महाराज की जय हो। हर हर महादेव। हर हर महादेव। जय जय श्री राधे श्याम। सब गोटे प्रसाद अवश्य लऽ लेब, आरती एकदम आराम से लऽ लिअ, सब गोटे बारी बारी से सब लग में पहुँच जायत, ताहिके बादे सब गोटे प्रस्थान करब। आओ पुष्पांजलि कऽ के एकटा नचारी श्री गविया जी से आग्रह करबनि, एकटा नचारी और एहिके माध्यम से ताहिके बाद सब गोटे अपना अपना घर के लेल प्रस्थान करब। हरि ओम। मा झकेन झकमय चंद देवास्तानि बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। महिमानः सचन्त जत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरि ओम। ओम श्री बन्दिकावकुलचम्पकपाटलाब्जी पुन्नागजातिकरवीररसालपुष्पै बिल्वप्रबालतुलसीदलमञ्जरीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। ॐ नानासुगन्धपुष्पाणि सदाकालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वर गृहाण परमेश्वरी। ॐ एष मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि। ॐ श्री साङ्गसायुध सवाहन सपरिवार भगवते श्री राधाकृष्णाभ्यां नमः। भगवन्नाम स्वरूपिण्य पुराण सम्राट जाफरी के हटा दियौ। श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। जाफरी कनि आगू कऽ दियौ ओकरा, कनि घुसका दियौ ने महाराज। नहीं नहीं, किया सब हेथिन, कनि आगू हटा दियौ, लोक खसि पड़थिन तऽ बड़ दिक्कत हेतनि। और एकटा नचारी सुनि लै छी, प्रेम से कहियौ राधे राधे। राधे राधे। हर हर महादेव हर हर महादेव। म प द नी प नी नी प म प ग म रे सा रे नी सा रे ध नी रे ध नी रे प ग म रे सा रे नी सा। भोले शिव को मना भोले शिव को मना भोले शिव को मना भोले शिव को मना लीजिए भोले शिव को मना लीजिए भोले शिव को मना लीजिए। भक्ति से घर सजा लीजिए भक्ति से घर सजा लीजिए। घर नहीं है तो लाचार है घर नहीं है तो लाचार है घर नहीं है तो लाचार है तो ताली बजा दीजिए है तो ताली बजा दीजिए। भक्ति से घर सजा लीजिए भोले शिव को मना लीजिए। जो कुछ मिला, भक्त बनने से जो कुछ मिला, दूसरों को बता दीजिए, दूसरों को बता दीजिए, बोल शिव को मना दीजिए। शिव की चर्चा नहीं आए तो, शिव की चर्चा नहीं आए तो, शिव की चर्चा नहीं आए तो, अपना अनुभव बता दीजिए।